विश्वाभूतानि जातवेदः पुनेहि माम्। ओम पवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरः शुचिः। ॐ पुण्डरीकाक्षः पुनातु, ॐ पुण्डरीकाक्षः पुनातु, ॐ पुण्डरीकाक्षः पुनातु। जय गंगे। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यसेमहि देवहितं जदायुः। सतमिन्नु शरदो अन्ति देवा जत्रानश्चक्रा जरसं तनूनाम पुत्रासो जत्र पितरो भवन्ति मानौ मध्यारीरिखतायुर्गन्तोः अदितृद्यौरदितिरं तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितृजातमदितृजनित्वं द्योः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। आरती श्री रामायण जी की, आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की, कीरति कलित ललित सिय की। गावत ब्रह्मा दिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद, सुक सनकादि शेष अरु सारद, सुख सनकादिक शेष अरु सारद। वरुणि पवन सुत, वरुणि पवन सुत कीरति की, रामायण जी की। कीरति कलित ललित। गावत वेद पुराण अष्ट दस, छबो शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सर्वस, मुनि जन धन संतन को सर्वस। सार अंश मत सब ही की, सार अंश सम्मत सब ही की। आरती श्री रामायण जी। गावत संतत शंभु भवानी, अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कवि वरु बखानी, व्यास आदि कवि वरु बखानी। काग भुसुंडी गरुड़ की, आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। श्री राम जय राम जय जय राम, सीताराम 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 जय सीताराम। राधे श्याम जय राधे श्याम, राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 निताई गौर हरि बोल। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। अथ देवाभिर्पहीत ॐ जगेन जगमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्दत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ नानासुगन्धपुष्पाणि तथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर मन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि। राधे, जय श्री राधे श्याम, राधे राधे, जय श्री राधे श्याम। राधे, जय श्री राधे श्याम, राधे। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुणाम गुरवे नमः। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश सुख शौनक भीष्म दाल्भ्याण रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवता नमः। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञान स्वरूपम निज भावयुक्तम योगेन्द्रमीड्यं भवरोग वैद्यम श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्दिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बबु एक, इनके पद वंदन किए नाशय विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। वर्णानामर्थ संघानां रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारो वन्दे वाणी विनायकौ। भवानी शंकरो वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणं। यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणो वन्दे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कवीश्वरो। नीलांबुज श्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम पाणो महासायक चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथ। लोकाभिरामं रणरंगधीरं राजीव नेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चित छोड़ प्रभु जय जय माखन चोर। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। बंदो श्री तुलसी के चरण जिन किन्हो जग काज, कलि समुद्र बोड़त लखेऊं प्रगटेऊं सप्त जहाज। बंदो गुरुपद कंज कृपा सिंधु नररूप हरि, महामोहतम पुंज जासु बचन रवि कर निकर। बोले प्रेम से इस राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री सीताराम चंद्र भगवान की जय हो। श्रीमद् रामचरितमानस भगवान की जय हो। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। श्री मिथिला धाम की जय हो। अवधपुर धाम की जय हो। वृंदावन धाम की जय हो। सरजोग जमुना की जय हो। कमला बिमला की जय हो। श्री ठंगा ग्राम की जय हो। कमला महारानी की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय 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 श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी व्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे, बारंबार वंदन करे। श्री सीतारामचंद्र जी रामचरित मानस भगवान का बारंबार वंदन करे। समुपस्थित समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति सब गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन करे और बड़ा प्रेम तृतीय दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी। भगवान का नाम कीर्तन का आश्रय लेत बड़ा प्रेम से यात्रा का प्रारंभ करी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। गोविंद जय जय गोपाल जय जय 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 राधा रमण हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय गोविंद जय जय प्यारे गोपाल जय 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 जय राधा रमन हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय गोविंद जय जय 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 गोपाल जय जय राधा रमन हरि जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राधे। जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। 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 हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल राधे। बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की। भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री सीताराम चंद्र जी, परमादरणीय समस्त श्रोतागण, समस्त ग्रामवासी आयोजकगण, ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ अभिभावकगण, भक्तिमती मातृशक्ति सब गोटे के व्यासपीठ से बारंबार अभिनंदन। देव देव नमस्ते स्तु शंख चक्र गदाधर दर्शयस्व महानंद बाल भावम सुकोमलम। वाल्मीकि जी कहै छथिन जे समस्त देवता सब जखन परात्पर अखिलेश्वर भगवान रघुकुल तिलक भगवान राघवेंद्र सरकार एहि धराधाम पर प्रकट भेलै। अब शांत बजो, अब ध्यान दियो, कथा प्रारंभ के बाद कोनो क्रिया नहीं। भगवान का स्वागत करे ले सब गोटे एलखिन। सुर समूह विनती करी। सबसे पहले देवते को पता चले छै। देवता मने जे दिव्य व्यक्ति छथि, दिव्यात्मा छथि, वह देवता छिया। जे सदैव संसार के दिव्य वस्तु प्रदान करै छथिन हुनके नाम छनि देवता। जे सदैव दान करै छथिन, तऽ जे उत्तम कोटि के व्यक्ति होइ छथि हुनका नीक बात के खबर लागि जाइ छनि। तो सो अवसर बिरंचि जब जाना, चले साज सुर सकल विमाना। सबसे पहले किनका पता चलनि? ब्रह्मा जी के, लोक पितामह ब्रह्मा जी। आ ओ विदा भेलखिन तऽ समस्त देवता के भनक लगलनि, अरे ठाकुर जी आबि गेलखिन, हम सब स्वर्ग में बैस के की हैत। सब गोटे आबि के भगवान के बरसहि सुमन सुवन जलु साजी, गह गही गगन दुंदुभी बाजी। देवता सब दुंदुभी बजबे लगलखिन, स्वर्गक अप्सरा सब नृत्य करे लगलखिन है बड़ा प्रेम भाव से भगवान के लेल। देवता सब सुमन के बारिश करै छै, अनेक प्रकार के वाद्य यंत्र सब एके बेर बाजऽ लगले। स्तुति करही नाग मुनि देवा, बहु विधि लावहि निज निज सेवा। बहु विधि लावहि, अनेक प्रकार के विधान पूर्वक भगवान के लेल अनलखिन सामग्री सब। प्रोद्यमाने जगन्नाथम सर्वलोक नमस्कृतम। भगवान जे एलखिन से के छिया तो जगन्नाथ छिया। जगन्नाथ मने ई उड़ीसा वाला जगन्नाथ जी माइंड में सेट नहीं कऽ लेबै। जगन्नाथ मने हुनको नाम जे जगन्नाथ छनि से वएह दुआरे। मने जगन्नाथ के अर्थ केवल एकेटा भगवान के नाम नहीं, जे संपूर्ण जगत के स्वामी छियै तो उनके नाम जगन्नाथ छियै। जगतनाथ जगन्नाथ, जगन्नाथ के भात को जगत पसारे हाथ। तैं लोग जगन्नाथ जी के शरण में जाइ छथिन, जगत के स्वामी छिया। रामकृष्ण जगत के नाथ छथिन। जग निवास प्रभु प्रगटे, संपूर्ण जगत जिनका में निवास करै छथिन ओ जग निवास छिया। संपूर्ण जगत किनका में छथिन? भगवाने में छथिन। आ भगवान कतऽ छथिन? संपूर्ण जगत में छथिन। प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। हम विश्राम प्राप्ति करै लए अनेक साधन करै छी। घर में टेंशन है, नाना तरह के बात है, दुख है, दर्द है, वह दुआरे है जो भगवान से विमुख छी। ताहि दुआरे यदि समुचित रूप से भगवान के भक्ति कयल जाय तो दुख का स्थान नहीं छै। दुख कतऽ छै? जतऽ भगवान नहीं छथिन। जहां राम तह काम नहीं। काम मने दुख। जतऽ सूर्य छथिन ओतऽ अंधकार के सत्ता नहीं छै, आ जतऽ अंधकार छै तो बुझियौ सूर्य के स्थान नहीं छै। आ वहां गेट लगा देबै, खिड़की बंद कऽ देबै, कहबै सूर्य तऽ छथिन नहि, आ घर अंधकार तऽ लगबे करतै। खिड़की खोल दियो, घूंघट के पट खोल तो है पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल तो है पिया मिलेंगे। अंतःकरण का पर्दा खोल दियो, भगवान का दर्शन भऽ जात। अंतःकरण में जे मलिनता छै संसारक वस्तु के प्रति, भगवानक प्रति ने, वह दुखक कारण छै। आशा ही परमम दुखम नैराश्यम परमम सुखम। श्रीमद् भागवत महापुराण में ओ बेसिया कहै छथिन पिंगला, आशा ही परमम दुखम। अच्छा, आशा ककरा से रखने छी? जगत से? भगवान से तो नहीं आशा है। जगत के आशा अगर है कोनो वस्तु के तो दुख हेबे करत। और जाहि दिन जगत के आशा हमरा अहाँके सब गोटे के, ई मतलब अहाँके नहि हम कहि रहल छी, हम अपनो के बुझा रहल छी, आस आशा रहत तऽ दुख हैत। हमरा कनि खाय लए दैतथि, कनि पानि पियबतथि, ओ आशे के त्याग कऽ लिअ भाई। किया मोन लागल रहत? कनि हमरा मिठाई खुएबतथि, कनि आनि कऽ कनि भोग सामग्री आबि कऽ खुएबतथि। आशा यदि कोनो भी वस्तु से है, कनि कुर्सी देता बैसे के लिए, नहीं देलक तऽ मोन खराब भऽ गेल। दऽ देलक तऽ ओकर चक्कर में पड़ि गेलहुँ। यदि दऽ देलक तऽ चक्कर भऽ गेल, आ नहीं देलक तऽ दुश्मनी भऽ गेल। तऽ संसारक प्रेम आ संसारक दुश्मनी दुनू खतरनाके छै। संसारक प्रेम आ संसारक दुश्मनी दुनू खतरनाक छै। ओ स्वामी बाबा कहि रहल छथिन, स्वार्थ लागी करही सब प्रीति। स्वार्थ लागी करही सब प्रीति। ओ स्वार्थ लागी करही सब प्रीति। स्वार्थ लागी करही सब प्रीति। सुर नर मुनि जन यह रीति। सुर नर मुनि जन की यह रीति। सो माया बस जीव गोसाई। सो माया बस जीव गोसाई। बंधो कीर मर कटकी ना। बंधो कीर कटकी ना। कटकी नाई। बंधो मर कटकी। स्वार्थ लागी करही सब प्रीति, सुर नर मुनिजन की यह रीति। सबक संसार में प्रत्येक संबंध स्वार्थ के लऽ के छै। स्वार्थ पूरा नहि हो, हमरा नहि बजेलथि कथामे, दोसरके कहि देलखिन, मोन खराब भऽ गेल। नहि छै संबंध तऽ हमरा संगे छलनि, लेकिन दोसर व्यास जी के बजा लेला आ मोन खराब भऽ गेल। आशा नहि रहिता तऽ कोनो मोन खराब। ई टेंशन लऽ कऽ नहि चली जे ई जकरा एहिठमा जा रहल छी कथा करै लए से दुबारो बजबै, एकर मनोरथे नहि राखी जीवनमे कखनो। ई अगर मनोरथ पोसि कऽ राखब है आ मीठ मीठ गप जाके जजमान के कहबनि, ओ कथा नहि छी। जेहन जजमान सामने में तेहन कथा। तऽ कहलखिन तहन कष्टेटा हैत। यदि विद्यार्थी के मुंह देख के गुरुजी पढ़बऽ लगथिन कि कहीं यदि एकरा नीक बात कहबै, हमर कहीं वेतन नहि बंद भऽ जाय, तऽ तखन ओ तऽ की होइ छै तऽ विद्यार्थी के नाश भऽ जाइ छै। यदि मंत्री ई सोचते जे कहीं हमर नौकरी नहि छूटि जाय, राजा खाली मीठ मीठ गप कहते, राजा के विनाश भऽ जेतै। डॉक्टर यदि ई सोचि लेते कि कहीं हम अगर रोगी के कहि देबै एकदम टाइट कऽ के, ये नहीं खाना, वो नहीं खाना, कहीं छोड़ि दे हमरा, रोगी के विनाश भऽ जेतै कि नहि? आइ काल्हि वएह सिस्टम छै, गोटी खाइत रहू आ रसगुल्लो दैत रहियौ, वएह सिस्टम छै। नहीं हो, लेकिन पहिले की रहे, नहि कऽ सकै छी तऽ नहि कऽ सकै छी। रोगक तऽ एके इलाज छै, ई नहि करबाक तऽ नहि करबाक। आइ काल्हिक सिद्धांत की छियै? रस गारि कऽ खा लिअ चारिटा आ कहत डायबिटीज। आ गवैया जी दिस नहि हम कहि रहल छी बात, जिनका छनि तिनका। गवैया जी हमर एकदम फिट छथि, ओहि सबमे कोनो दिक्कत नहि छै। काल्हि रहलै बढ़िआँ। कतेक रसगुल्ला? हाफो सेंचुरी कते रहे? 50 टा। तऽ हाफ सेंचुरी ओकरे कहै छै लोक। अर्ध शतक मारि देलखिन रातिमे रसगुल्ला लालमोहन के, सेंचुरी मारिए देती रात। कहलखिन महाराज, पुरुष परीक्षा ग्रंथ में बाबा विद्यापति जी लिखे छथिन, अनिष्टादिष्ट लाभे पी न गतिर जायते शुभा। अनिष्टात इष्ट लाभे पी न गतिर जायते शुभा। अनिष्ट से इष्ट के कामना नहीं कयल जा सके, अमंगल से मंगल नहीं भऽ सकैए। हेतै? अधलाह काज कऽ के नीकक कामना करबै? यत्राग्रे विष संसर्गो अमृतम तदपि मृत्यवे। यदि जहर में अमृतो मिलायल जेतै तऽ जहरे के बोलबाला रहतै, अमृतक बोलबाला नहीं रहतै। जहर में फेट के अगर अमृत देल जाओ तो जहर गौण भऽ जेतै, और यदि अमृत गौण भऽ जेतै, जहर ऊपर बढ़ि जाइ छै। गलत चीज के सत्ता बेसी होइ छै। नीक बने में समय लगै छै और गलत बने में 5 मिनट। अहाँ संगे संबंध जोड़े में बड टाइम लागत। अहाँ एहिठमा उपनयन में जाय पड़त, मूड़न में जाय पड़त, विदागरी में जाय पड़त, दुरागमन में जाय पड़त, हल्दी मेहंदी में जाय पड़त, तखन जाके कहीं विश्वास अहाँके हैत जे हमरा संगे प्रेम छनि। आ मेहर करबाक बाद एके दिन फोन पर गारि पढ़ि देब, बात खत्म छै भाई, संबंध समाप्त एक मिनट में। संबंध जोड़े में समय लगै छै। इएह छियै भक्ति मार्ग। देवता सब एलखिन है। कौशल्या सनयद रामम दिव्य लक्षण संयुतम। कौशल्या जी के दिव्य बालक भेलनि है, ई सुनि के सब गोटे एलखिन है और आबि के स्तुति केलखिन है भगवान के। भय प्रगट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी हर्षित महतारी। ओहि माँ के एहिसँ बेसी और की मन प्रसन्न हेतै जे आइ साक्षात ओ लल्ला, जे लल्ला के दर्शन करै लए 60,000 वर्ष व्यतीत कऽ देलखिन, अंगना में किलकारी नहि भेल रहै, कैक युग बीत जेतै। नहि, 60,000 वर्ष सामान्य बात नहि छी। आइ लोकके 10 साल भऽ जाओ विवाह के, 5 साल भऽ, 2 साल भऽ जाओ तऽ लोक खोज करऽ लगै छै, निकाह गप कहू कोनो, बस तुरंत बियाह के अगले दिन कहै छै लोक, जब संतान भऽ जाए निश्चित भऽ जाए। 60,000 वर्ष केना कऽ धैर्य रखलथि ई दशरथे जी महाराज और कौशल्य मैयाटा बुझि सकै छथिन, कियाकि लोग सब खोचारऽ लगै छै चारू दिस से ने। आइ धीरज रखलखिन भगवान। लोचन अभिरामा तन घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चारिटा भुजा धारण कऽ के, अत्यंत दिव्य कमल सन नेत्र धारण कऽ के, भूषण बनमाला नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। वैजंती के माला बनमाला पहिरने अद्भुत महाराज। और भगवान अत्यंत सुंदर, सुंदरता के समुद्र छिया भगवान। देखलखिन तो महाराज ओ पुरुष भऽ के मोहित भऽ गेला। अत्यंत सुंदर वस्तु देख के स्त्री के मन मोहित भऽ जाइ छै, लेकिन भगवान के दर्शन कऽ के ओ राक्षस खरदूषण मोहित भऽ गेलखिन और कहै छथिन राम जी से, हे राम जी, अहाँके मारे के मोन नहि करैया हमरा। भगवान कहलखिन, किया नहि मारे के मोन करैया? अहाँके बहिन के बेइज्जती भऽ के भेल गेलथि हेँ एतऽसँ। कहलखिन, यद्यपि अहाँ बहुत पैघ अपराध केलहुँ जे हमर बहिन के नाक कान कटवा देलियै, यद्यपि भगिनी कीन कुरूपा, यद्यपि भगिनी कीन कुरूपा, बदलायक नहीं पुरुष अनूपा, बदलायक नहीं पुरुष अनूपा, बदलायक नहीं पुरुष अनूपा, बदलायक नहीं पुरुष अनूपा। यद्यपि भगनी कीन कुरूपा, लेकिन बदलायक नहीं पुरुष अनूप। भगवान कहलखिन, किया ने मारे के मन करैया? खरदूषण कहलखिन, अहाँ सनक सुंदरता के समुद्र के यदि मारि देल जेतै तऽ संसार से सुंदरते समाप्त भऽ जेतै। मित्र यदि अहाँके प्रशंसा करे तो सामान्य बात भेलै, दुश्मन प्रशंसा करे ई नॉर्मल बात नहीं भेलै। खरदूषण प्रशंसा कऽ रहल छथिन। यदि अहाँके भक्त कहि रहल छथि धर्मक ध्वजा सनातन धर्म छी भगवान अहाँ, तऽ भक्त कहिते छथिन भगवान के, लेकिन मारीच कहै छथिन, राम विग्रहोवान धर्म, राम सत्य पराक्रम। हे रावण, राम जी सामान्य व्यक्ति नहीं छथि, राम जी धर्मक विग्रह छिया, राम जी सत्य पराक्रमी छिया, सत्य सत्य पराक्रम। के कहि रहल छथिन? राक्षस के राजा रावण के मामा मारीच, ताड़का के बेटा मारीच प्रशंसा कऽ रहल छथिन भगवान के। भगवान राम जी धर्मक स्वरूप छिया, विग्रह छिया, धर्मक अवतार छियै, ताहि दुआरे अहाँ हुनका से बैर नहि करू। तो शोभा सिंधु खरारी, शोभा के सिंधु, सिंधु मने समुद्र छिया। अब तो माँ प्रणाम केलखिन, कह दुय कर जोरी स्तुति तोरी कही विधि करो अनंता। जे एकटा हो तकर स्तुति कैल जा सके, जे अनंत हो तकर के पार पाबि सकैया? अनंत के अनंत कहि दियो। बोले प्रेम से अनंत भगवान की जय हो। अहाँ तऽ अनंत छी। माया गुण ज्ञानातीत अमाना वेद पुराण भनंता। जिनकर नित्य नित्य वेद भगवान स्तुति करैत करैत थाकि जाइ छथि, लेकिन पार नहि पाबै छथि। जाहि को वेद अनंत अखंड अछेद अभेद सुभेद बतावे, नारद से व्यस सुख व्यास रटे, पचिहारी तऊ पुनि पार न पावे। ताहि अहीर की छो हरिया, छछिया भरी छाछ पे नाच नचावे। ताहि अहीर की छो हरिया, छछिया भरी छाछ पे नाच नचावे। ऐसे दयालु कृपालु और के हेता भगवान इस जगत में? ये शबरी का आश्रम पहुंच गेलखिन। माँ, कनी हमरा किछु जलपान करा दिअ, भूख रहि गेल। सबरी मैया कहलखिन रघुनंदन सरकार, अहाँके लेल हम रोज मीठ मीठ बेर तोड़ि तोड़ि कऽ रखने छी, रोज तोड़ि कऽ राखै छी, जखन अहाँ नहि अबै छी साँझमे तखन अपने खा लै छी राति। आइयो भोरे भोरे जाके मने देखै छथिन एहि गाछक फल मीठ छथिन, एकटा पहिले अपने खा कऽ देखै छथिन। जेना हम अहाँ भोज करै छियै तऽ किनको एक गोटेके टेस्ट करै लए दै छियै ने सब वस्तु, कनि देख लियौ सबटा बढ़िआँ जकाँ, आगू पाछू की हेतै नहि हेतै। तऽ भगवान जे वस्तु हम अहाँ दै छियनि तकरा कहियो केलियै हैं तक ई बात नीक हो बेजा हो जे हो, तऽ भगवान तऽ कते घरमे अपन अनूनो खा लै छथि, कखनो के बड नुनगरो खा लै छथि। ई तऽ टेस्ट पता चलै छै जखन स्वामी के सामने हेतनि तखन, ससुरक सामने हेतनि तखन। हमर बाबूजी के एकटा बुढ़िया मौसी रहथिन अहाँके, ओ जे कोबी बनेबथिन से ओ सबटा, ओ एकोटा रहै नहि, कोबी गलि जाय सबटा, ततेक लारि दै छलखिन। ससुर अहाँके तमसा जेथिन, एकोटा कोबी नहि भेटैए हमरा थारी। सब दिन कनिया बेटा गेलखिन पूछे लए, बाबू नवकी कनिया मंदन करै छ ने? कहलखिन हौ भोजन तऽ दै छ, लेकिन अलुए टा डग डग करैत रहै छै। जाके कहलखिन, मौसी के उठलै तामस, ओ अपन एकटा अपन कोबी अपन उसैन लेलक, जाके बुढ़वा के थारी के आगू मे राखि देलकै सौंसे। पहिना उसैन के लिअ खाओ। सबरी मैया कहै छथिन प्रेम से, देखियौ प्रेमक बात छै, प्रेम और अप्रेम के बात भेली। जकरा प्रेम रहै छै मन से काज करै छै। सबरी मैया रोज भगवान के लेल, भगवान ओ खाइ छै। करुणा सुख सागर सब गुण आगर, जहि गावहि श्रुति संता। संत मुनि महात्मा दिन राति गाबै छथि, अहाँ करुणा के सागर छी। करुणा के सागर की है? एहिसँ पैघ करुणा की हेतै? अहल्या के अपराध सिद्ध रहे, उनका अपराध जैन से भेल रहे। वाल्मीकि रामायण पढ़ियो, अहल्या बूझे जे इंद्र छिया, ओ संग केलखिन। एहि दुआरे ओ संग केलखिन जे अहल्या के ई आश्चर्य लगलनि जे देवराज इंद्र हमर रूप पर मोहित भऽ गेलथि, हम कते भारी लोक छी, हम इंद्र एला हमरा लग हमर हमरा प्रपोज करे के लेल, स्वीकार कऽ लेलखिन। परिणाम की भेलनि? स्वामी श्राप देलखिन और एहन पतित के भगवान जाके पवित्र कऽ रहल छथिन। पर सत पद पावन शोक नसावन, प्रगट भई तप पुंज, देखत रघुनायक जन सुखदायक, सन्मुख होई कर जोड़ी। एहिसँ पैघ करुणा की हेतै से कहू तऽ? विद्वान के उद्धार सब कऽ दै छियै, लेकिन जे पतित के पावन बना दो वह तो पतित पावन कहै छथिन ने। बोले प्रेम से पतित पावन भगवान की जय हो। सो मम हित लागी जन अनुरागी, भयो प्रगट श्री कंता। संपूर्ण ब्रह्मांड के निर्माण करे वाला, एक एक रोम से वेद प्रकट भक, एक एक रोम में करोड़ों करोड़ों ब्रह्मांड प्रकट छथिन भगवान के। देखरावा माता ही निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। भगवान सीताराम जी के देह में ई करोड़ों ब्रह्मांड लटकल छै, जेना छोटकी छोटकी बॉल लटकल है, लागल छै ने, अहिना करोड़ों ब्रह्मांड छै। कौशल्या मैया सोचै छथिन जे अखिल जगत के निर्माण करे वाला भगवान हमर पुत्र बनि के आबि गेलखिन, विश्वास नहीं भऽ रहल। सो मम उर्वासी यह उपहासी, सुनत धीर मति थिर न रहे। हमर तो मोन व्याकुल है जो भगवान हमरा घर में केना बेटा बनि के आबि गेलखिन। लेकिन जहन ज्ञान ज्ञान भेलनि, भगवान ज्ञान देलखिन, पूर्व जन्म तपस्या केने रहिया, उपजा जब ज्ञान प्रभु मुस्काना, चरित बहुत विधि किन्न चाहे। तखन माँ कहलखिन आब अहाँ बाल बालक रूप बनि जाओ। रामम दिव्य लक्षण संयुतम, महानंद बाल भावम सुकोमलम। आनंददायक दृश्य छै जखन बच्चा जन्म लै छै तखन अहाँ बौआ बनि जाओ। भगवान जोर जोर से काना लगलखिन, हल्ला भऽ गेलै महाराज जे दशरथ जी महाराज के पुत्र भऽ गेलनि। चारू दिस बच्चा के कानब सुनि कऽ इएह एकटा कानब छै जे लोक के नीक लगै छै। दुनिया में ककर कन्ने नीक लगै छै लोक के? बच्चा के। नहीं तऽ आन यदि कानो तऽ लोक कानऽ लगतै, लेकिन बच्चा कानै छै तऽ लोक अहाँके देखबै आँखि से नोर नहि बहै छै, लोक खूब हँसैया, कियाकि इएह कानब सुनै दुआरे तऽ लोकके मोन व्याकुल रहै छै। राजा के पता चललनि, राजा बड़ा प्रेम से बोले, प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जाकर नाम सुनत शुभ हो जाकर नाम सुनत शुभ हो, जाकर नाम सुनत शुभ हो, जाकर नाम सुनत शुभ होई। मोरे गृह आबा प्रभु सोई, मोरे गृह आबा प्रभु सोई, मोरे गृह आबा प्रभु सोई, मोरे आबा परमानंद पूरी मन राजा, परमानंद पूरी मन राजा, परमानंद पूरी मन राजा, परमानंद पूरी मन राजा। कहाँ बुलाए बजा बाजा, कहाँ बोला बजा बाजा। अनुपम बालक देखन जाई, अनुपम बालक देखन जाई, अनुपम बालकी, अनुपम बालक देखन जाई, रूप राशि गुण कहीं न सिराई, रूप राशि राधे। सिराए, रूप राशि गुण कहीं न सिराई। राकेश जी। राशि गुण कहीं राकेश। सिराए। गुरु वशिष्ठ कह गयऊ हकारा, गुरु वशिष्ठ कह गया हरि बोल। आहे दुर्जन सहित नृप द्वारा, नृप द्वारा, आए आए दुर्जन सहित नृप द्वारा, आए द्विजन सहित नृप द्वारा। जाकर नाम सुनत शुभ होई, जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई, मोरे गृह आवा प्रभु सोई, आवा प्रभु सोई, आवा प्रभु सोई। दशरथ जी महाराज के जखन पता चललनि जे हमरा घर में बालक के जन्म भेल, परमानंद पूरी मन राजा, कहा बुलाए बजाहू बजाबू बाजा, बाजा बजाओ, बाजा बजाओ। जाकर नाम सुनत शुभ होई। मने सुनले मात्र से कल्याण भऽ जाइ छै। ओ जप केनाइ तऽ दूरक बात छै। मंगल भवन मंगलहारी नाम श्रवण कऽ लेलिए। श्रवण सुजस सुनि आए हो प्रभु भंजन भव भीर। विभीषण जी सएह कहलखिन ने, अहाँके कथा सुनि कऽ, अहाँके नाम सुनि कऽ अहाँ लगमे एलहुँ। श्रवण सुजस सुनि आए हूँ प्रभु भंजन भव भीर, त्राहि त्राहि आरति हरण शरण सुखद रघुवीर। हे नाथ, हमर जीवन धन्य भऽ गेल। गुरु वशिष्ठ जी महाराज हकार भेलनि, जिनकर आशीर्वाद से आइ दृश्य देख रहल छथिन। ओहो एलखिन ब्राह्मणगण सबके लऽ कऽ और बालक के जे सुंदरता देखलखिन तऽ महाराज की कहू, कतेक गुण छनि भगवान के, कहैत कहैत लोक थाकि जायत, समाप्त नहि हेतै। नंदी मुख सराध करी जात करम सब कीन, हाटक धेनु बसन मनी नृप प्रण कह दीन। नंदी मुख श्राद्ध कहल जाइ छै अभ्युदयिक श्राद्ध के। अभ्युदयिक मने पितृकर्म बिना पिंड के। एकटा होइ छै पिंड सहित और एकटा होइ छै पिंड रहित। कर्म ओहिना हेतै, मंत्र ओहिना हेतै, वस्तु ओहिना लगतै, लेकिन पिंड सहित और पिंड रहित। बिना पिंड के जे होइ छै कर्म, ओकर नाम छै अभ्युदयिक। अभ्युदय कर्म होइ छै मूड़न में, उपनयन में, विवाह में, मातृका पूजा के बाद। मातृका पूजा पूर्वाभिमुख और अभ्युदय कर्म पश्चिमाभिमुख। पश्चिम है पात पर में देखबे चौर, धोती, साड़ी सब वस्तु सब दऽ कऽ, जनउ दऽ कऽ, सुपारी दऽ कऽ, हौरे दऽ कऽ, मखान दऽ कऽ, लड्डू दऽ कऽ, पान सुपारी दऽ कऽ, चूड़ी सिन्दूर दऽ कऽ, 12 टा जे पितर छथि तिनकर ओहि दिन आवाहन होइ छनि। 3 पक्ष विश्वेदेव, 3 पक्ष पितृपक्ष, 3 पक्ष मातृपक्ष और 3 पक्ष नाना पक्ष। यह भेलै अभ्युदय कर्म। सब सबके निमित्त जे छै से लोक, अब 12 गोटे छथिन तऽ 12 गोटे अलग अलग वस्तु हेबाक चाही। ई सांगो पांग भेलै। किछु व्यक्ति अपन एकेटा धोती पसारि कऽ अपन कऽ लै छथि, 100 गोटे अपन हमर पितर सब फाड़ि फाड़ि कऽ अपन बिष्ठी पहिर लेतै अपन, नहि कोनो बात छै। जे सब अपन सब तरह केओ अपन अलगो अलगो दै छथिन आ किछु व्यक्ति दै छथिन आब बाबा सब की पहिरथिन, बिष्ठी फाड़ि कऽ पहिर लेता। एहि तरह सेहो अपन होइ छै। आब कहू, यदि 3 पक्ष आबि गेलै, साड़ी एकटा देली तऽ तीनू मैया मे मारि हेतै कि नहि? हम पहिरबो तऽ हम पहिरबो, तऽ घीचा तानी होइत रहै छै ओतऽ, कियाकि देलियै तऽ एकेटा, यदि अलग अलग देलियै तऽ मन प्रसन्न भऽ गेलै। हम जे कोनो भी मंत्र शक्ति के, मंत्र के द्वारा जे कोनो संधान करै छै, वस्तु हुनका प्राप्त होइ छै। पोस्ट पेड करबै तऽ वस्तु जेतै कि नहि जेतै? कुरियर करबै तऽ वस्तु जेतै कि नहि जेतै? तहिना मंत्र शक्ति मे सामर्थ्य छै, अहाँ जिनका निमित्त दान केलिए ओ वस्तु हुनका लग में दिव्य रूप धारण कऽ के पहुँच जेतै। आब अहाँ जलफाफी वाला दिए, पॉलिस्टर वाला दिए, चाहे कॉटन वाला दिए, चाहे सिल्क वाला दिए, अहाँके सामर्थ्यता पर जेहन भाग्य हेतनि हुनका सबके तेहन वस्तु प्राप्त भऽ जाइ छै। अनेक प्रकार से हाटक धेनु, हाटक मने सोना, गैया दान केलथि, बसन मणि वस्त्र दान केलथि, मणि दान केलथि। सब ब्राह्मणगण सब जे आयल रहथिन जात कर्म करे ले बच्चा के, सबके धेनुणाम नियुते प्रादात विप्रेभ्य समलंकृते। गैया ओहिना नहि दान केलखिन, सोना के सींग, चांदी के खोड़, कांस बात्रोप दोहणी फुलही घैल एक नंबर देलखिन। पूरा नगर के ध्वज पताक तोरण से सजायल गेल, जकर वर्णन करने बड़ा कठिन है। आकाश से पुष्पक बारिश भऽ रहल है, देवता सब फूलक फूलक वर्षा कऽ रहल छै। अयोध्या के नारी सब झुंडक झुंड आबि रहल छथिन दर्शन करे के लेल भगवान के, ओहि लल्ला के। और ओहि काल में हुनका सबके इहो नहि ध्यान रहलनि कि कनि हम श्रृंगार कऽ ली, नवका कपड़ा पहिर ली। जेह पहिरने रहथिन वएह स्वाभाविक वस्त्र धारण केने, गहना पहिरने आबि गेलखिन। किछु सखी सब सोना के कलश लेने, मंगल द्रव्य लेने, वस्तु लेने लल्ला के दर्शन करे लेलखिन और आबि कऽ आरती करै छथिन चारू लल्ला के। करी आरती नेवा छरी नेवा छावरी करही, बार बार शिशु चरणन पर नेवछावरी। न्योछावर भगवान कार्तिक के जे वस्तु अनलखिन से लल्ला के। मागध सूद बंदीगण गायक पावन गुण गावही रघुनायक। सूत मागध बंदी जन समय के दशरथ जी महाराज के खूब वंदना केलखिन। सरबस दान दीन सब काहू जेहि पावा राखा नहीं था। सबके सर्वस्व भरपूर दान केलखिन आ जे जे पेलक ओहो दान कऽ रहल है। प्रदेयांश ददो राजा सूत मागध बंदीनाम ब्राह्मणेभ्यो ददो वित्तम गोधनानि सहस्रशः। हजारों गैया गोदान केलक। घर घर गृह गृह बाज बधाव शुभ प्रगटे सुषमा कंद हरसवंत सब जह तह नगर नारी नर वृंद। सब आनंदित छै। और अयोध्या केहन लागि रहल छै तऽ मानू रात्रि भगवान के दर्शन करै लेलखिन। अवधपुरी सोहई एहि भांति सोहई एहि भांति। अवधपुरी सोहई एहि भांति। अवधपुरी सोभहि एहि भांति। प्रभुहि मिलन आई जनु राती। अगर धूप बहु जनु अंधियारी अनय अबीर मनहु अरुणारी। उड़न मनहु अरुणारी। भवन भेद धुनि अति मृदु बानी। भवन भेद धुनि अति मृदु बानी। जनु खग मुखर समय जनु जानी। जनु खग मुखर समय जनु जानी। ओ कौतुक देखी पतंग भुलाना। कौतुक देखी पतंग भुलाना। एक मास ते जात जाना। एक मास ते मास दिवस कर दिवस भा मरम न जाने कोई। मास दिवस कर दिवस भा मरम न जाने कोई। रथ समेत रवि था केऊ निशा कवन विधि हो। रथ समेत रवि निशा कवन विधि हो। निशा कवन विधि हो। निशा कवन विधि हो। निशा कवन विधि हो। अद्भुत महाराज सुंदर सजा देल गेलै अयोध्या नगरी के दुल्हिन जकाँ। सुंदर सुंदर कलश, सुंदर सुंदर केरा गाछ, तोरण, बंधनबार, ध्वज पताका, अबीर छिड़ियाल जा रहल है। गुलाब जल से रोड के पवित्र कैल जा रहल है। सामान्य जल से नहीं, सेंट मिला के, इत्र मिला के गुलाब जल से रोड के पटायल जा रहल है। कतौ एक रति गर्दा नहीं उड़े। दीपावली मनायल जा रहल है भगवान के स्वागत के लेल। आ ततेक धूमन धूप जरायल गेलै, ए लगै छै दिने में राति भऽ गेलै। एते अबीर छिड़ियाल गेलै, लगै छै जेना सूर्य भगवान जे उदय काल में लालिमा केसर रंग दऽ दे तहिना लगै छै। और ई ततेक धूमन धूप जरायल गेलै अयोध्या में जे अंधकार भऽ गेलै, तऽ सूर्य भगवान के भेलनि जे राति केना भऽ गेलै 12 बजे दिन में। घोड़ा सब रस्ते बिसरि गेलै। अस्ताचल से घूमै छै ने, उदयाचल से अस्ताचल जेतै, रस्ते बिसरि गेलै घोड़ा सब, ट्रैक चेंज। तैं कहै छथिन मास दिवस कर दिवस भा, एक दिन तक नहि, एक महीना तक बिसरि गेलखिन रस्ता सूर्य भगवान। मरमन जाने कोई। रथ समेत रवि था कयो निशा कवन विधि हो। तो घोड़ा कना रास्ता घूमि गेलै तऽ अयोध्ये के गोल गोल चक्कर लगा रहल छै ऊपर में। ततेक घुमलै जे घोड़ा सब थाकिए गेलै, बैस गेल अपन सबटा। ले सूर्य भगवान कहलखिन की बात छै जे आखिर ई एतनी अयोध्या के। तखन पता, अरे सूर्य वंश में, हमर वंश में तऽ भगवान आबि रहल छै। तखन जे दृष्टि देलखिन एना के, ओ तकलखिन जे तऽ 1 महीना तक तकिते रहि गेलखिन। राति भेबे नहि केलै, अन्हरिया के बड कष्ट भेलै, चंद्रमा के सेहो बड कष्ट भेलनि। दुनू गोटे एफ I R लऽ के पहुंच गेलखिन भगवान। या होए पक्षपात होए, कहै छी समदर्शी छी हम, खाली सौभाग्य सूर्य भगवान इजोरिया के हमरा पर कनियो दया नहीं। 1 महीना तक अहाँके दर्शन नहीं करऽ देलथि। भगवान कहलखिन कोनो बात नहीं, आब जे अवतार हेतै तऽ ओ नहीं देखथिन, अहीं देखबै। चंद्रवंश में हम जन्म लेब। भगवान तऽ सबक मनोरथ। ताहि दुआरे गोस्वामी बाबा कहै छथिन, समदर्शी मोहे कहे सबको, समदर्शी मोहे कहे सबको, समदर्शी मोहे कहे सबको, समदर्शी मोहे कहे सबको, सेवक प्रिय अनन्य गति सो, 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 सेवक प्रिय अनन्य गति सो। सेवक प्रिय भगवान, भगवान के सबसे बेसी की प्रिय छनि? भक्त। आम भक्त पराधीनो ह्य स्वतंत्र इव द्विजः। केओ ई माने लए तैयार छै जे हमर मालिक केओ दोसर है? छै तैयार? अहाँ कहि देबै जल्दी मालिक संभव छै? ककरो मालिक बनबै लए लोक मस्ताइ नहि छै। अतेमे जकर पावर रहतै से कहतै जे हम हमर मालिक फलां। लेकिन भगवान अखिल जगत के स्वामी भऽ के कहै छथिन हमर मालिक हमर भगत सँ। किया चढ़ै छियै तऽ किया कष्ट करै छी मैया? बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बैस जाओ, ऊंच छै ते कहलो। हाँ बैस जाओ आराम से, बुझै छियै। लो भगवान के देलखिन हँ। हाँ भगवान के भूखो लागल है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। यह रहस्य काहू नहीं जाना, दिन मनी चले करत गुणगान। तखन ब्रह्मा जी एलखिन भगवान सूर्य लग, कियो या होए आग काची पूरा दुनिया के प्रकाश दे, खाली अयोध्या टा में देखियो तो पूरा दुनिया अंधकार भ गेल छै। तखन भगवान के रथ आगू बढ़लै। भोला बाबा कहै छथिन पार्वती मैया की कथा सुना रहल छथिन, हे गिरिजा, हे गिरिराज कुमारी, एकटा हम बहुत गोपनीय बात अहाँके कहि रहल छी जे आइ तक हम अहाँसँ नुकेने रही। जरूरी नहि छै जे जीवनमे सब गप अपना कनिया लगमे होल दऽ कहि दियै, ओकरो समय होइ छै कहिया कही कहिया नहि कही, ओकर विचार करी। कहलखिन और एक कहो निज चोरी, एकटा चोरुक्का गप कहै छै। भोला बाबा के आइ नहि रहल गेलै, आइ कहि देलखिन, कते दिन तक रखलखिन से देखियौ। और एक कहो निज चोरी, सुनु गिरिजा अति दृढ़मति तोरी। अहाँके तऽ मति अत्यंत सुंदर है हे पार्वती। जखन भगवान के जन्म भेलै ने तऽ हम अहाँके कहलहुँ नहि, चुपचाप चलि गेलहुँ। कतऽ चलि गेलियै स्वामी? अयोध्या। हमरो तऽ लऽ लैतियै ने। कहलखिन ओतऽ कुंभ लागल रहै, अहाँके लऽ कऽ जैतहुँ तऽ जुलुम भऽ जैतै, कतऽ हरा जैतहुँ अहाँ, तखन हमरो जाके अनाउंस करबऽ पड़ितै। पर्वतराज हिमालय के पुत्री पार्वती जी जतऽ होय फला ठाम बैसल छियै। कुंभ में नहीं होइत रहै छै खोया पाया। तऽ ततेक भीड़ रहै जे अहाँके जे लऽ जैतहुँ तऽ अपनो दर्शन नहि कयल होइत है। यद्यपि शास्त्र कहै छै धर्म कार्य करै लए जाय तऽ पत्नी के लऽ के जाय, लेकिन एहिसँ सिद्धांत इहो सिखबाक चाही, जरूरी नहि जे सब ठाम जगह देख के बेसी भीड़ भाड़ मे नहि, ई नहि जे जाके पीस दिए नहि छै। हमसब गेलहुँ पिछला बेर कुंभ प्रयाग गेल रही, जेना एहि बेर कुंभ लागि रहल छै 25 मे, एहिसँ पहिले जे कुंभ लागल रहै प्रयागमे, माने 12 वर्ष पहिले, ओहि कुंभमे सरकार दीक्षा देने रहथि, मंत्र देने रहथि। 12 वर्ष पड़ि जेतै एहि बेर। हमसब स्नान करै लए शाही स्नानमे गेलहुँ, हमर माता राम सेहो रहै, दादी माँ सेहो रहै। लोक कहै छै पढ़ल लिखल, हमरा सब भटकि जाइ छी कुंभमे जाकऽ, रास्ता तक नहि, बड़ा विचित्र भऽ जाइ छै। लेकिन हमर दादी माँ के कोनो भी एहन रास्ता नहि हुनका नहि देखल छै। 85 86 87 वर्षक उम्र छनि, ओ हमरा 4 बजे हाथ पकड़ि कऽ 3 बजे संगम स्नान करबै, 3 बजे हो रही। तऽ हमसब 12-15 गोटे रही, तेहन होरदंग भेलै अहाँके संगम के तट पर में जे लागल जे आब हमसब कसकसा के शायद लगैया। हम दादी माँ के पकड़ लगलहुँ, हमर माता राम कहले दादी माँ के छोड़ अपन माय के पकड़। दादी माँ आबि जेतो, लेकिन माय गेलो। हमर माता राम के चाहे यदि ठेंगा बांध पर छोड़ देबै तऽ मंदिर तक नहि आबि सकै छै। ई छै बात। ठीके रहे, बाबूजी के पकड़ के माँ के पकड़ के हमसब फेर अपन कात भेलहुँ। दादी माँ हरा गेलखिन, छोड़ि देलियनि हमसब। आ खलसा पर जे एलहुँ तऽ हमरा से पहिले हमर दादी माँ उपस्थित। तऽ हमर माँ के बुझल छनि ई बात, दादी माँ के ततेक कॉन्फिडेंस, ओ पहुँचल पहिले, हमसब एलहुँ बादमे। हुनका तऽ गली गली के ततेक ओ मास केने छथिन, ततेक तीर्थ यात्रा केने छथिन बचपन से, एकर थाह नहि छै। लेकिन अखनो हुनकर आकांक्षा रहै छनि जे सबठाम जाय। भोला बाबा कहै छथिन जे असगरे नहि गेल रही, काग भुसुंडी संग हम दो, काग भुसुंडी संग हम दो, मनुज रूप जाने नहीं को, मनुज रूप जाने नहीं को, यह शुभ चरित जान पे सोई, यह शुभ चरित जान पे सोई, कृपा राम के जा पर होई, कृपा राम के जा पर होई, यह शुभ चरित जान पे को, यह शुभ चरित जान पे सोई, कृपा राम के जा पर होई, कृपा राम के जा पर होई, यही अवसर जो यही विधि आवा, यही अवसर जो यही विधि आवा, दीन भूप जो यही मन भावा, दीन रूप जो यही मन भागा, गज रथ तुरग हेम गोहीरा, गज रथ तुरग हेम गोहीरा, दीन्हे नृप नाना विधि चीरा, दीन्हे नृप नाना विधि चीरा, ओ कछुक दिवस बीते एहि भांति, कछुक दिवस बीते एहि भांति, जात न जानिय दिन अरु राति, जात न जानिय दिन अरु राति। काकभूषुंडी जी महाराज के संग भोला बाबा पहुंच गला सरजू नदी के तट पर में। बड़ा दिव्य स्नान क के बैस गए, बड़का त्रिपुंड देने, सुंदर धोती पहिरने, सुंदर दुपट्टा देने, सुंदर महाराज मुरट्ठा देने, करकरा के बड़ा विशिष्ट पंडित के रूप धारण क के पहुंच गेलखिन काकभूषुंडी जी के चेला बना के। अयोध्या वृंदावन सबके तऽ नियम छै जे जाके कोनो विशेष व्यक्ति के देखलक तऽ लोक प्रणाम केलक। प्रणाम बाबा, खूब खुश रहू। अहाँके पिताजी धर्मानंद जी ने यौ? तऽ जी जी। और अहाँके बाबा परमानंद जी? जी। और परबाबा देवानंद जी? ओ 10 पीढ़ी के नाम एके बेर में कहि दै छथिन। आब तऽ हल्ला भऽ गेलै जे बड़का भारी ज्योतिषी जी आबि गेलखिन, देखैत देरी खाता खेसरा तक कहि दै छथिन, खतियौन ततियौन सब, कतऽ कते जमीन है, कते कनिया है, कते बाल बच्चा है, सब बात कहि दै छै। हल्ला भऽ गेलै पूरा अयोध्या में। और ई हल्ला पहुंचलनि कौशल्या मैया के घर में। कौशल्या मैया के जे दासी रहथिन ओ जा कहलखिन, माँ एकटा बात कहू, तेहन ज्योतिषी जी एलखिन हैं, संपूर्ण भूत वर्तमान भविष्य हुनका जन लगे आंखे में छै, सरजू नदी के तट पर छथिन। कहलखिन कौशल्या में बढ़िया बात है, धरती पर तो सब तरह के लोग छै। नहीं नहीं, हमर मोन के कनी लल्ला के कनी हाथ देखा देते, बाबा तो चाहते छथि सएह। बाबा के खबर गेलनि, बाबा कहलखिन आब हमर आँखि कमजोर भेल, धिया पुता के थोड़े देखल होइए। नहीं नहीं बाबा कनी कृपा करियो, लल्ला भेलै ने, कनी चलियो राजा के घर, चलू चलू। एलखिन महाराज, कौशल्या मैया कोरा में लऽ कऽ बैसलखिन लल्ला के लऽ कऽ। बाबा कनी हाथ देख कऽ कहू हमर लल्ला के की गुण स्वभाव सब हेतै। दूर से देखा रहल छथिन, मोन नहीं भरलनि। कहलखिन की कहू मैया, आब बूढ़ भेलियै ने, नजर कमजोर छै, कनी लग में दिअ, लग कोरा में दऽ देलखिन। ओ कोराल में लऽ के जे बैसलखिन तऽ समाधि लागि गेलनि बाबा के। कौशल्या मैया के भेलनि बुढ़वा चलि तेल नहि तऽ गेलै कतौ, छै कि कतौ गेलै, आब तऽ जुलूम नहि भऽ जाय, बूढ़ पुरान होइना थरथराइत लोक। बाबा के नेत्र से नूर भऽ लगलै। परमानंद प्रेम सुख फूले, बीथिन फिरही मगन मन भूल। गली गली में घूमि रहल छथि भोला बाबा। परमानंद के प्राप्ति भेलनि। कहै छथिन पार्वती हमरा लोक नहि चिन्हलक, के चिन्ह सकैए, के बुझि सकैए ई बात? तऽ जा पर कृपा राम के होई, यह शुभ चरित जान पे सोई। बाबा आबि गेलै तऽ वापस पार्वती मैया कहलखिन हँ नीक बात नहि केलहुँ, हमरो तऽ लऽ कऽ जैतहुँ कनि कम से कम। कहलखिन कोनो बात नहि, पैघ हवा दियौ तखन अहाँके लऽ जायब, अखन कनि भीड़ बेसी छै। अवसर आबि गेलै भगवान के नामकरण के अवसर आबि गेलै। नामकरण कहिया करबाक चाही? महिला सब तऽ छठियार में राखि दै छथिन, लेकिन पुरुष पात के नामकरण संस्कार 10म दिन करबाक चाही। दसमे हिणी पिता पुत्र से नामकरणम कुर्यात। मनु जी कहै छथिन 10म दिन बच्चा के नाम रखबाक चाही, शुभ दिन तका के दिन गड़बड़ रहित आउ बढ़ा दियौ, नीक दिन देख कऽ बढ़िया से विचार कऽ कऽ नीक जकाँ ओकर विचार कऽ कऽ और ताहिके बाद जे छै से लल्ला के नामकरण करबाक छै। नामकरण कर अवसर जानी, भूप बोली पठिए मुनि ज्ञान। वशिष्ठ जी महाराज एलखिन, बड़ा मन आनंदित छनि। कहलखिन हिनकर नाम की कहू? इनके नाम अनेक अनूपा, इनके नाम अनेक अनूपा, मैं नृप कहब स्वमति अनुरूपा, ओ मैं नृप कहब स्वमत अनुरूपा, इनके नाम अनेक अनूपा, इनके नाम अनेक अनूपा, मैं नृप कहब स्वमति अनुरूपा, मैं नृप कहब स्वमति अनुरूपा, जो आनंद सिंधु सुख राशि, जो जो आनंद सिंधु सुख राशि, सी करते पासे। सो सुख धाम राम अस नामा। सो सुख धाम राम अस नामा। अखिल लोक दायक विश्राम। अखिल लोक दायक विश्राम। इनके नाम अनेक अनूपा। के नाम अनेक अनूपा। मैं नृप कहब स्वमति अनुरूपा। मैं नृप कहब स्वमति अनुरूपा। के नाम अनेक अनूपा। के नाम अनेक अनूपा। मैं नृप कहब स्वमति अनुरूपा। ओ मैं नृप कहब स्वमति अनुरूपा। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। इनके नाम अनेक अनूपा। एकटा नाम ने, बहूनि संति नामानि रूपानि च स्वतस्य ते। बहूनि संति नामानि, एकटा रहे तखन ने सरकार। अनंत नाम छनि, लेकिन भगवान के जे शाश्वत नाम छनि, ओ नाम की छियनि? राम। ई पहिलुक बेर नाम नहि रखलखिन वशिष्ठ जी महाराज। भगवानक जे शाश्वत नाम छनि, ओ नाम हुनकर की छियनि? राम छियनि। भगवान श्री कृष्ण के जे शाश्वत नाम छनि, ओ कृष्ण नाम छियनि। भगवान शिव के जे शाश्वत नाम छनि, ओ शिव छियनि। काली के शाश्वत नाम काली छियनि। तऽ कहै छथिन, हिनकर नाम तऽ अनंत छनि, लेकिन मैं नृप कहब स्वमति अनुरूपा। जे हमरा मनमे आयत से कहब। तऽ मनमे के दै छथिन बात? भगवाने ने मनमे प्रेरणा देलखिन। नहि तऽ जखन भगवान के टीपन बनलै ने, तऽ राम जी के नाम सबके बुझलो नहि छनि। टीपन के नाम अलग छनि ने। रामो जी के कुंडली बनेलखिन। पुनर्वसु नक्षत्र में भगवान के जन्म भेलनि, कर्क राशि, कर्क लग्न में। और नामक जे अक्षर छियै, ओही अक्षर से भगवान के नाम छै। ह हर स्वीकार ज्योतिष में देलखिन है जे जन्म नक्षत्र के जे अक्षर छै, ओहि नाम से, अक्षर से यदि कोनो नाम लोग अलग से राखै छै, टिपेन के अलग नाम ज्योतिषी जी राखि देलखिन। ओकरा गोपनीय राखू, ओ प्रकट करे वाला नहि छै, ओकरा नुका के रखबाक छै, विद्वाने व्यक्ति टा के देखल जाइ छै। लेकिन ओ अक्षर से मिलैत जुलैत जे दोसर नाम यदि व्यक्ति राखै छै, तो ओ व्यक्ति के जीवन में बहुत तेजस्विता के प्राप्ति होइ छै। तो भगवान के, श्री राम के असली नाम की छियै? हुनकर नाम छै हिरण्यनाभ। की नाम छै? हिरण्यनाभ, जिनकर नाभि से हिरण्य गर्भ ब्रह्मा जी प्रकट होइ छथि, वएह छियै हिरण्यनाभ। हिरण्य गर्भ समवर्तताग्रे भूतस्य जातः पति रेक आसीत। एक पति आसीत, एक ही स्वामी तो था, और कौन था सृष्टि से पहले? जिसने हिरण्य गर्भ को जन्म दिया, वही जगत के स्वामी, जगतपति है। पति रेक आसीत, पति एक आसीत। हिरण्य गर्भ समवर्तताग्रे, जिसने ब्रह्मा जी को प्रकट किया। ओ जे अहाँके ज्येष्ठ पुत्र छथि, ओ आनंद के समुद्र छिया, सुखक राशि छिया। आनंद रूपी समुद्र में कूस देल गेलै, बाहर निकालल गेलै, ओहिसँ जे एक बूंद जल प्राप्त भेलै, वएह पर तऽ पूरा दुनिया चलि रहल छै। ई पूरा दुनिया में जहाँ सुख देख रहल छी, ओ एक बिंदु मात्र छै। एना के दियौ कूस लोटा में आ बाहर करियौ तऽ कते पानि निकलतै? 1 लीटर, एक बूंद निकलतै। पोखरि में कूस दियौ, बाहर करियौ तऽ एक बूंद निकलतै ने। पूरा दुनिया के जे आनंद छै, ओ भगवान लग में छै और ओहिमे एक एना के कूस देल गेलै, सीकर ते त्रैलोक सुपासी, एना के निकालल गेलै, ओहि बिंदु पर में पूरा दुनिया चलि रहल छै। तऽ एक रति बूंद भेटल ते लेल मति बोरा लेने छी। सीताराम जी के प्राप्त करे के मोन नहीं है, आनंदक समुद्र भेट जाए हैं? श्याम सुंदर कन्हैया के प्राप्त करे के मन नहीं भर रहा है, आनंदक समुद्र भेट एतऽ ढाकी में भेटै छै आ लोक सब पिपही लऽ के बौआ रहल। देखियौ भगत सबके कर दियो, कर दियो। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। सो सुख धाम राम अस नामा, जे सुखक धाम छिया उनके नाम छियन राम। की नाम रखलखिन? कौशल्यानंदन के ज्येष्ठम रामम महात्मानम भरतम कैकेयी सुतम सौमित्रिम लक्ष्मणम इति शत्रुघ्नम अपरम तथा। आनंद रामायण, आनंद रामायण में कहै छथिन ज्येष्ठम रामम महात्मानम, ज्येष्ठ पुत्र अहाँके जे छथि हुनकर नाम राम, ओहिसँ जे छोट छथि हुनकर नाम भरत, ओहिसँ जे छोट छथि हुनकर नाम लक्ष्मण, और ओहिसँ जे छोट छथि तिनकर नाम शत्रुघ्न। लेकिन गोस्वामी बाबा तब व्याख्या केलखिन राम के अर्थ की, भरत जी के अर्थ की, शत्रुघ्न जी के अर्थ की, लक्ष्मण जी के अर्थ की। तऽ राम के अर्थ की जे अखिल जगत के आराम दै छथि हुनके नाम राम छियै, जे अखिल जगत के पेट भरै छथि, विश्व भरण पोषण कर जोई, ताकर नाम भरत अस होई। संपूर्ण विश्व हुनके पर चलि रहल है, और जिनकर केवल नाम लेला से शत्रु नष्ट भऽ जाओ हुनकर नाम शत्रुघ्न जी महाराज, और जिनकर समस्त संसार के जतेक शुभ लक्षण जिनका में उपस्थित छनि, जे लक्षण के धाम छिया हुनके नाम लक्ष्मण छियनि, और जिनकर मन के एकेटा लक्ष्य, लक्ष्य मन, लक्ष्य मन, लक्ष्य मन टारगेट, जिनकर माइंड के टारगेट एकेटा ओनली फॉर सीताराम जी, वएह छै लक्ष्मण, जिनकर मन के लक्ष्य सीताराम जी, और ककरो चिंते नहीं छी। लक्ष्मण जी कहलखिन ने, भगवान कहलखिन लक्ष्मण हम बन जा रहल छी, अहाँके ऐसा आदेश है पिताजी के सेवा करब। कहलखिन ठीक भैया, लेकिन एकटा बात अहाँ कहि दै छी, आदेश जीवित व्यक्ति पर होइ छै, मरल व्यक्ति पर नहीं छै। आदेश तखने तक हम पालन करब जाबे तक हमरा देह में प्राण रहत, और अहाँ एतऽ से विदा हेबै लक्ष्मण के प्राण छूटि जेतै, ओहिके बाद गारंटी हम नहीं ले, कियाकि गुरु पितु मातु न जाने को, इस संसार में के गुरु छिया, के मैं छिया, के बाप छिया, तिनका हम नहीं चिन्है छियनि। हाँ। मोरे सब एक तुम स्वामी, दीन बंधु उर अंतर जामी। यदि अहाँ घट घट के बासी छी ने तऽ अहाँके कहै के काज नहि छै। अहाँ हमर हृदय में घुसि के देखियौ जे हमरा हृदय में अहाँके अलावा दोसर के कतौ स्थान अगर होय, हमरा आदेश दऽ दिअ। भगवान के डर भऽ गेलै कहीं लक्ष्मण जी ठीके ने प्राण के त्याग करे, वनवास तऽ राम जी के भेलै ने तऽ लक्ष्मण जी किया जेतै। लेकिन भगवान लक्ष्मण जी के लऽ के गेलखिन वएह दुआरे, कियाकि राम जी जगत के प्राण छिया, लेकिन राम जी के प्राण लक्ष्मण जी छथिन। जगत के प्राण भगवान छथिन आ भगवानक प्राण के कहलखिन हनुमान जी सुग्रीव से ने, मिलहिन जगत सहोदर भ्राता। हम करोड़ों राज्य के त्याग कऽ सकै छी, लेकिन सुग्रीव लक्ष्मण के त्याग नहीं कऽ सकै छी। हम जे वापस जखन अयोध्या जायब तऽ हमर हमर माँ कौशल्या हमरा कहने रहे, हे राम लक्ष्मण कहाँ के सौंप रहल छी, और लक्ष्मण कहाँ एकदम ठीक ठाक लऽ के आयब तखने हमरा मुंह देखायब अहाँ, और यदि लक्ष्मण के लऽ के नहीं आयब तो वापस हमरा मुंह नहीं देखायब। हम कोन मुंह लऽ के वापस जायब अपन माँ लग, हमर लक्ष्मण मुइल पड़ल छथि, विलाप कऽ रहल छथिन भगवान। ई छियनि भगवान के प्रेम। वाल्मीकि रामायण में कहै छथिन लक्ष्मणो लक्ष्मी संपन्नो बही प्राण इवा परह। भगवान जे सुतल रहै छथिन ने, हमसब जे भोर में उठै छियै तऽ हमसब अपन बात कहै छियै, हम पहिले फोन ताकै छियै कतऽ छै, कराग्रे बस्ते इत्यादि सब केला के बाद जखन सज्जा पर का जे कर्म छै ओ केला के बाद, ई नहि जे सबसँ पहिले मोबाइले एक बात ताकै छै ने मोबाइल कतऽ छै। आ भगवान जखन नेत्र खोजै छलनि तऽ भगवान अपना बिस्तर पर सबसँ पहिले लक्ष्मण जी के ताकै छलखिन। आ लक्ष्मण जी नहि भेटै छलखिन तऽ भगवान कानऽ लगै छलखिन, माँ हमर लक्ष्मण कतऽ गेला? भगवान के जखन भोजन आगू में दै छलखिन कौशल्या माँ, तऽ कहै छलखिन पहिले लक्ष्मण के दियौ खाय लए, लक्ष्मण खा लेता तखन हम खायब। ई आदर्श भ्रातृ प्रेम छै। लक्ष्मण के पहिलुक कौर लक्ष्मण के खुआबै छलखिन, भरत के शत्रुघ्न के खुआबै छलखिन, तखन राम जी गद्दी पर बैसे के जखन समय एलनि तऽ कहलखिन रघुवंश के ई रीति हमरा एको रति उचित नहि लागि रहल है। एक संग जन्म भेल, एक संग उपनयन भेल, एक संग ब्याह भेल, राजगद्दी असगर किया? भगवान के कनियो एको रति खुशी नहीं छै। अगर ई बात पर विचार कयल जाय तऽ संसार में कोनो भी घर में कलह हेतै, कोनो भी घर में उपद्रव हेतै, से हमरा कहू। यदि एहि तरहक माइंड कॉन्सेप्ट सेट कयल जाय, नचते न बिना निद्रा लभते पुरुषोत्तम, बिना लक्ष्मण जी भगवान शयन नहीं करी छै। बारही ते निज हित पति जानी, लक्ष्मण राम चरण रति मानी। तहिना लक्ष्मणो जी भैया के बिना किछु नहि, राम जी के चरण दबैत दबैत राम जी जखन सुति रहै छथिन तखन लक्ष्मण जी सुतै छथि। तहिना शत्रुघ्न जी महाराज भरत जी के सेवा, जहिना लक्ष्मण जी राम जी के आदर्श मानै छथिन तहिना शत्रुघ्न जी भरत जी के आदर्श मानै छथिन। ई दुनू के जोड़ी छियनि, चारू भाई के परस्पर बड प्रेम छनि। धीरे धीरे पैघ भेलखिन, पलना कला रहल छै। श्याम गौर सुंदर दो जोरी, निरखई छवि जननी तृण तोरी। हिनकर जे सुंदरता छनि ओ देख कऽ माँ के आँखि से नोर बहऽ लगै छै। एहि जगत में एहन सुंदर के भऽ सकैया? लेकिन फेर होइ छनि कहीं लल्ला के नजर नहि लागि जाय तऽ खड़ के तोड़ि दै छथिन। ई जे आशंका हुए जे कहीं हमर नजर ककरो लागि नहि जाय, तऽ बगल में यदि कतौ खड़ तोड़ पड़लै ओकरा तोड़ि देबाक चाही। ई टोना छै, शास्त्रो ओकरा सिद्ध कऽ रहल छै। खड़ तोड़ि दियौ तऽ नजर जे छै से बच्चाके नहि लागै छै, नहि तऽ मायो के नजर लागि जाइ छै। हृदय अनुग्रह इंदु प्रकाशा, हृदय अनुग्रह इंदु प्रकाशा, हृदय अनुग्रह इंदु प्रकाशा, हृदय अनुग्रह इंदु प्रकाशा, सूचत किरण मनोहर हासा, सूचत किरण मनोहर हासा, कबहु उच्छंग कबहु बर पलना, कबहु उच्छंग कबहु बर पलना, मात दुलारई कही प्रिय ललना, मात दुलार प्रिय प्रिय ललना, हृदय अनुग्रह इंदु प्रकाशा, अनुग्रह इंदु प्रकाशा, श्याम गौर सुंदर दो जोरी, श्याम गौर सुंदर दो जोरी, निरखई छवि जननी तृण तोरी, निरखई जननी तृण तोरी, काम कोटि छवि श्याम शरीरा, काम कोटि छवि श्याम शरीरा, नीलकंज बारिद गंभीरा, नीलकंज बारिद गंभीरा, श्याम गौर सुंदर दो जोरी। अद्भुत भगवान के सुंदरता के तऽ वर्णन गोस्वामी बाबा केलखिन हँ। माँ सब कखनो कोरा में लऽ कऽ खूब खेलबै छथि, दूध पियाबै छथिन, कखनो पलना में दऽ कऽ अपन पलने के झूला झूला रहल छथि सरकार के, फेर मोन नहि मानै छनि, दौड़ कऽ अबै छथिन कोरा से लऽ कऽ आँचर से झाँपि कऽ आ बड़ा प्रेम से हृदय से लगा कऽ भगवान के खला रहल छथि। व्यापक ब्रह्म निरंजन निर्गुण विगत विनोद। जे व्यापक छथि आइ ओ समेट के एक ठाम भऽ गेला, जे सर्वत्र छथि ओ एक ठाम आबि गेला, जे ब्रह्म छिया माया रहित छथि ओ माया में लागल छथि, जगत के माया में नचबै छथिन ने, आइ मैया नचा रहल छथिन, कखनो कोरा में, कखनो पलना में, कखनो दूध पियबै छथिन, कखनो चुंबन लै छथिन, कखनो कोरा से लै छथिन, कखनो आलिंगन करै छथिन। माँ तू दुलारे कह प्रिय ललना, ए ललना लल्ला, अनेक प्रकार से। तीसरी लगा दी। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो, वृंदावन बिहारी लाल की जय हो। कौशिला के गोद खिलौना हो, कहू नजर न लागे। कौशल्या के गोद गोद खिलौना हो, केहू नजर न लागे। कौशिला के गोद खिलौना हो, केहू नजर न लागे। कौशल्या के गोद खिलौना हो, कहीं नजर न लागे। नजर न लागे रामा, नजर न लागे। नजर न लागे राम, नजर न लागे। नजर न लागे, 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 नजर न लागे। एक तक बंद कर कर। नजर न लागे, नजर न लागे। कौशल्या के जय हो, कौशल्या के जय हो। कौशल्या के गोद खिलौना हो, केहू नजर न लागे। कौशल्या के गोद खिलौना करी प्रेम से। केहू नजर न लागे। क्या बात, कनी प्रेम से साहब बटे बीच में ताली बजाकर। अवधपुरी की नारी सयानी, अवधपुरी की नारी सयानी, बड़ बुधियार नारी सब छथिन अयोध्या के। अवधपुरी की नारी सयानी, अवधपुरी की नारी सयानी, नारी सयानी, नारी सयानी, नारी सयानी, नारी सयानी। छनु कोई धारो को ना हो, केहू नजर न लागे। छनु को डारो को ना हो, कहीं नजर न लागे। कौशल्या के गोद खिलौना हो, कोई नजर न लागे। कौशल्या के गोद खिलौना केहू नजर न लागे। कुंडल लोल लोल कपोलत चूमत, कुंडल लोल कपोलन चूमत, अरुण कमल दृग को ना हो, अरुण कमल दृग को ना हो, केहू नजर न लागे। अरुण कमल दृग को ना हो, केहू नजर न लागे। कौशल्या के गोद खिलौना हो, केहू नजर न लागे। कौशल्या के गोद खिलौना हो, केहू नजर न लागे। राधे। जय हो। घुटरुन डोलत। धूल घुटरन डोलत। ई धन्य भारत भूमि जे माटि में राघवेंद्र सरकार, भरत जी महाराज, लक्ष्मण जी महाराज, शत्रुघ्न जी धूल में धूरा में लुटा रहल छै। धूसरत धूल घुटवन डोलत। धूसरत धूल घुटवन डोलत। धूसरी धूल घुटवन डोलत। धूसरत धूल घुटवन डोलत। घुटरनी डोलत। घुटरनी डोलत। घुटरनी डोलत। घुटरनी डोलत। तो तरी बचन लुभोना हो। तो तरी तो तरी तो तरी तो तरी बचन लुभोना हो, केहू नजर न लागे। तो तरी बचन लुभोना हो, केहू नजर न लागे। ललकत गहन बिलोकत, ललकत गहन बिलोकी खिलौना। ललकत गहन बिलोकी खिलौना। ललकत गहन बिलोकु खिलौना। ललकत गहन बिलोकी खिलौना। बच्चा सब ने जकरा से प्रेम भऽ जाइ छै तऽ ओकरा कोरा में जाय लपकैत रहै छै। सखी सब जे लऽ लै छथिन तऽ कौशल्या मैया के देख भगवान कानऽ लगै छथिन, ललक के माँ लग में जाय माँ लग। ललकत गहन बिलोकु खिलौना। ललकत गहन बिलोकी खिलौना। बिलोकु खिलौना। बिलोकी खिलौना। बिलोकी खिलौना। बिलोकी खिलौना। केहन खिलौना? कहलखिन एहि खिलौना लग में हजारों सोना चांदी हीरा जवाहरात नीलमणि निछावर। नील रतन चाहे सोना हो, नील रतन चाहे सोना हो, केहू नजर न लागे। नील रतन केहू सोना हो, केहू नजर न लागे। कौशल्या के गोद खिलौना हो, केहू नजर न लागे। कौशल्या के गोद खिलौना। यानी प्रेम से कहीं हाथ ऊपर कर मस्ती में। कौशल्या के गोद खिलौना हो, केहू नजर न लागे। कौशल्या के गोद खिलौना हो, केहू नजर न लागे। केहू नजर न लागे। केहू नजर न लागे। केहू नजर न लागे। नजर न लागे। केहू नजर न लागे। केहू नजर न लागे। एहि विधि राम जगत पीतु माता। जगत के स्वामी के छथि? माता और पिता सब वएह छथि। त्वमेव माता च पिता त्वमेव। एहि विधि राम जगत पीतु माता। लेकिन है कौशलपुर बासिन सुखदाता। सबके सुख दै वाला छथिन। और अयोध्या के तऽ भाग्य की कहो, जिन रघुनाथ चरण रति मानी, तिन की यह गति प्रगट बखानी। जिनका भगवान से प्रेम छनि ओ बाल लीला के आनंद लऽ रहल छथि, आ जे एहिसँ विमुख छथि ओ मनुष्य करोड़ों उपाय कऽ लिअ, एहि भवबंधन से मुक्त नहीं भऽ सकैए। रघुपति विमुख जतन कर कोड़ी, कवै सकै भवबंधन छोड़ी। भगवान से प्रेम नहीं करबै तऽ भवसागर से मुक्ति नहीं भेटत। बार बार जन्म लेबऽ पड़त, बार बार मरऽ पड़त। ताहि दुआरे कियाकि संपूर्ण जीव चराचर तऽ हुनके बस में छै। सो माया प्रभु सो भय भाखे, जीव चराचर बस के राखे। माया के डर होइ छनि भगवान से। अहाँके यदि चोर उचक्का से डर भऽ रहल है जे कहीं रास्ता में कतौ पुलिस से कॉन्टेक्ट राखू, तऽ एक बार देखियौ ककरो सामर्थ्य छै। यदि डीएसपी से कॉन्टेक्ट भऽ जाए, स्नेह भऽ जाए, प्रेम भऽ जाए, सामान्य चुटपुटिया उचक्का सब किछु कऽ सकै की? सामान्य माया की कऽ सकै यदि अहाँके रघुनाथ जी अहाँके संग छै? हैं? तऽ भगवान से तैं लोक के स्नेह संबंध जोड़ि देबाक चाही। लेकिन माया को सब कोई भजे, पर माधव भजे न कोई। जौ कदापि माधव भजे तो माया चेरी हो। दासी हो, चेरी मने दासी। जतेक हम माया से स्नेह करै छियनि ओकर अधो यदि भगवान से स्नेह भऽ जाय उतनी में पार छै। भगवान यदि संग छै तऽ दोसर की बिगड़ सके। बड़ा सुंदर भजन छै, यूट्यूब पर अहाँ सुनैत हेबै। हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, हमारे साथ रघुनाथ तो किस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, शरण में रख दिया जब मात तो किस बात की चिंता, शरण में रख दिया जब मात तो किस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता। राधे। न खाने की न पीने की न जीने की न मरने की, न खाने की न पीने की न जीने की न मरने की, न खाने की न पीने की न जीने की न मरने की, न खाने की न पीने की न जीने की न मरने की। कथी के चिंता करबाक चाही तखन? रहे हर श्वास पे भगवान के प्रिय नाम की चिंता, रहे हर श्वास पे भगवान की नाम की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता। विभीषण जी के चिंते नहीं भले हमरा अहाँके चिंता है। विभीषण को अभय बर दे दिया लंकेश पल भर में, विभीषण को अभय वर दे दिया की चिंता, उन्हीं का कर रहे गुणगान तो किस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, रहे हर श्वास पे भगवान के प्रिय नाम की चिंता, रहे हर श्वास पे भगवान के प्रिय नाम की चिंता, शरण में रख दिया जब नाथ तो किस बात की चिंता, शरण में रख दिया जब माथ तो किस बात की चिंता, नहीं किसी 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 बात की चिंता। भगवान के जे भक्त छथिन ओ एहि चीज के चिंता नहीं राखै छथि। ओ केवल इतनी चिंता हुनका छनि जे भगवान के हम भक्ति केना करी, एहि संसार सागर से उद्धार करवा के तो हुनकर शरण में जाइए टा पड़त। प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी, गए शरण प्रभु राखी हैं तब अपराध बिसा। एहिमे नहि रहू जे हम ई खाइ छी तऽ केना भगवान लगमे जायब, ई केने छी तऽ केना जायब। अरे जेबै तखने तऽ क्लीन एंड क्लीन हेतै। पानि यदि ई सोचऽ लगतै हम तऽ अपवित्र छी, हमरा तऽ गन्दा लागत, तऽ अहाँके छन्नी लगमे जेबै तहन ने छनेबै। अहाँ आरो मशीन लगमे तऽ जाइयो भाय। भगवान तऽ बड़का आरो मशीन छथिन, सबके क्लीन एंड क्लीन कऽ दै छथिन, पवित्र कऽ दै छथिन। ताहि दुआरे जिनकर इशारा मात्र से ई त्रिभुवन चलि रहल है, भृकुटी विलास नचावै ताही, भृकुटी विलास नचावै ताही। अस प्रभु छारी भजै कहु काही। भृकुटी विलास नचावै ताही, अस प्रभु छारी भजिय कहु काही। मन क्रम बचन छाड़ी चतुराई, मन क्रम बचन छाड़ी चतुराई। भजत कृपा करी हई रघुराई। ओ भजत जिनकर इशारा मात्र से संपूर्ण दुनिया के निर्माण भऽ जाइ छै, जिनकर इशारा मात्र से संपूर्ण विश्व लय भऽ जाइ छै। भ्रिकुटी विलास नचाबै ताही, अस प्रभु छाड़ी भजऊ कही काही। किनका जबन भजन करे लहा? बिंदु जी महाराज लिखे छथिन, जिनके बंक भ्रिकुटी के भय से सागर सप्त उछलते देखा, उनको माँ यशोदा के भय से अश्रु बिंदु दृग ढलते देखा। ताहि दुआरे भगवान के शरण में जाओ। शरण मतलब की छियै? शरण शब्द के दूटा अर्थ होइ छै महाराज। शरण शब्द के अर्थ की होइ छै? दूटा अर्थ छै। शरण मने एकटा घर से होइ छै। शरण के अर्थ होइ छै घर, मने असली घर भगवानी के चरण में जाके। हम कहै छियै ने अपना घर जाइ छी, घर नहि छी। देखते छियै हमरा सबके अपन घर में रहै छियै, छूटल छै। हैं, ओकरा अपन घर की कहबै हमसब? हमरा लोग फोन करै छथि, देखतो छथिन कथा, तैयो अच्छा भागवत सुनबाके डायरेक्ट गप, कतऽ रहै छियै? हम कहलियनि भागवत में रहै छी। कोन गाम घर भेल? हम कहलियै कोन गाम कहू अहाँके, अखन हमर गाम ठेंगा 14 तारीख से झंझारपुर भऽ जायत, ओहिके बाद फेर दिल्ली घर भऽ जायत, दिल्ली से वापस आयब तऽ प्रयागराज घर भऽ जायत। यहाँ पर कोई न परमानेंट, चाहे लगा लो ओके साहब, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमानेंट। भगवान के भगत सब ततेक घर बनि देने छथिन चारू दिस, अपने सबटा घर छियै दिल्ली, कलकत्ता, पंजाब, मद्रास। काल्हि रातिमे गोटे फोन केलथि, मैसेज केलथि, हम कुवैत से देख रहल छी भागवत कथा, कुवैत से। नाम सुनै छियै हमहूँ सब, सऊदी अरब, कुवैत, करात, ई सब छै अहाँके, अफगानिस्तान सब। तऽ जतऽ जतऽ भगत ततऽ ततऽ भगवान के वास छै। एहि बेर हमर भगवान पहिलुक बेर बेंगलोर गेल रहथि फ्लाइट से। भगवान तऽ सर्वत्र छथिन, लेकिन हमर जे ठाकुर जी छथि ओ पहिलुक बेर फ्लाइट में टिकट बुकिंग कऽ के गेल छलखिन। महाराज जी आवे कला में जतऽ जतऽ बैसलियै ओतऽ तऽ बगल में एक एकटा के सीट खाली रहे। जाय कला में भगवान के कनी दिक्कत भेलै। आवे काल में जाहि फ्लाइट में बैसलियै बगल वाला सीट खालिए एलै अहाँके। बेंगलोर टू हैदराबाद ओहो खाली, हैदराबाद से दरभंगा ओहो खाली। भगवान प्रेम से एकदम बैस के करकरा गेलखिन अहाँके, सीट बेल्ट लगा के। भगवान के सीट बेल्ट लगा दिलियै, एकदम आराम से जे छै। तऽ भगवान के कृपा। तऽ कहलखिन ओ भगवान के प्राप्त करबाक है तऽ किछु करऽ, किछु नियम करऽ पड़त। की नियम करऽ पड़त? तऽ ई जे चलाकी जे जगत के छै ने, हम बड्ड बुधियार लोक छी, एकरा हटबऽ पड़त। मन क्रम बचन छारी चतुराई, भजत कृपा करी है रघुराई। हम भक्ति तऽ करै छियै, लेकिन ई छल कपट के छोड़ि के नहि, चतुरता के त्याग कऽ के नहि। काज तऽ कऽ रहल छियै, दीप जरा रहल छी, फूल दऽ रहल छियै, पूजा कऽ रहल छी, पाँचटम चीनी दैये रहल छियनि भगवान के पात पर मे। ई सब बुधियारी नहि भेलै। अपने खेमे सचार लगा कऽ भगवान के जखन प्रसादी देबनि तऽ पत्ता फाड़ि कऽ पाँचटम चीनी, जेना भगवान के चीनी लेल जे छै से प्राण जरल होन आ चीनी नहि भेटैत होन, तहिना अपने खेबै खूब बढ़िया जकाँ, कनि और परसन दहक, कनि और दहक, तऽ भगवानो के लेल कम से कम विचार करियौ ने चीज के। तैं अपना सब एहिठमा मिथिलामे देखियौ परम्परा, जखन कखनो ब्राह्मणके सामनेमे आबै छनि सामग्री, भोज हो चाहे कतौ हो, पहिले भगवानके भोग लगबै छथि। ई परम्परा रहै कि नहि रहै? ओ तऽ तखने हेतै जखन पात पर बैस कऽ करबै। आ जूता पहिरने छी, होटलमे बैसल छी, केना हेतै? पलता मारि के व्यक्ति पहिले एहि भूपतये स्वाहा, तीनटा मंत्र छै। भुवन भुवनस्पतये स्वाहा, भुवनानाम पतये स्वाहा, तीनटा आहुति देल जाइ छै माटि पर, भूमि पर। और एक बाद पंच कवल करी जेवनिहारा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा। आठटा जे छै से अलग अलग आहुति देल जाइ छै। तीनटा माटि पर, पांचटा भीतर अग्नि देवता के। अमृतो बस्तरणमसि स्वाहा। पहिले आसन दियौ, जेना आसन पर बैस कऽ हम भोजन करै छियै, तहिना भीतर में जे अग्नि देवता छथिन, ओ अग्निये देवता भोजन के पचबै छथिन। पहिले हुनका आसन दियौ। बिना आसन के यदि अहाँ देबै तऽ एबे नहि करता ओ खाय लए, और तखन भोजन अहाँके दुर्गंध करत पेट में, तखन अनेक प्रकार के बीमारी होइ छै। तऽ पहिले भोजन करे से पहिले हाथ में जल लऽ कऽ आचमन करबाक चाही। ओम अमृतोपस्तरण मसी स्वाहा। आचमन केना करबाक चाही महाराज जी? आचमन एना करबाक चाही, स्कंद पुराण में देलखिन है, जब जल पीवे काल में आवाज नहीं हो, ई सब नहीं हो, गुड़ गुड़ के आवाज नहीं हो, चट चट के आवाज नहीं हो। आचमन जे करै छी हम, आ किछु व्यक्ति ठोरे में लगा लै छै। ई आचमन आचमन नहीं छियै। आचमन में जल एतेक लेबाक चाही जे हृदय तक जेबाक चाही। ई नियम छियै। आचमन में जल एतेक लियौ जे हृदय तक पहुंचे। एहिमे ई सब करे के काज नहीं छै, आवाज नहीं हेबाक चाही। और जखन भोजन कैल भऽ गेल, फेर अंत में ओम अमृता विधानमसि स्वाहा, फेर हुनका ऊपर से संपुट कऽ दियौ। एहि तरहे लोक करै छलै। आइ लवानक दिन छियै। हम लवान कहै छियै, लेकिन संस्कृत में एकर नाम छै नवान्न। नकार के लकार भऽ जाइ छै, जेना नवका के लवका, नवकी के लवकी, तहिना नवान्न के लवान्न लोक कहि दै छै। आइ दिन छियै तऽ कहलखिन राधे बोले प्रेम से विराज विराज सरकार, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सरकार विराजियो। अच्छा, चुनौती में रखने छियै हमरा तमकुल चुना के व्यास जी के दे लेलखिन। नहीं नहीं, छै छै। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय। ओते बाबा के दऽ दियौ, बाबा के दऽ दियौ। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, सीता राम जय सीता राम, सीता राम जय सीता राम, राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम जय राधे श्याम। प्रसंग कतऽ चलैत रहे? लवान पर देखियौ क्रम टूटि गेलै ने। नेटवर्क जे छोड़ि दै छै तऽ देखबै मोबाइलो मे एना एना घूमऽ लगै छै। ई तऽ नेटवर्क कनेक्शन छै ने, जखन मंगलाचरण होइ छै नेटवर्क पकड़ि लै छै, आ बीच मे जे अवरोध हेतै तऽ नेटवर्क छूटतै, फेर नेटवर्क के पकड़ै मे समय लगै छै। तऽ भगवान अग्नि देवता के अन्न लोक प्रदान करै छथिन। नवका अन्न आनि कऽ धरती माता के पूजा कऽ के खेत से काटि कऽ अनै छी, अंगना अंगना मे आबि कऽ अग्नि देवता के प्रदान करै छियै। ई प्रक्रिया छै। माने प्रत्येक वस्तु पहिले भगवान के अर्पण करबनि, ताहिके बादे ग्रहण करब। तऽ शरण शब्द के अर्थ होइ छै एक तऽ चलि गेनाइ, शरण में चलि गेनाइ, दोसर घर, असली घर भगवान के चरण है, हुनका घर में जाके निवास करू। शरणागति के 6 गो लक्षण छै, जाहिमे 2 गो लक्षण बड़ा उत्तम। रक्षतित्व विश्वास, भगवान हमर रक्षक छथि और हमरा हुनका पर विश्वास है। यदि अहाँ भक्ति कऽ रहल छी, भजन कऽ रहल छी, तऽ विश्वास राखू जे भगवान हमर छथि, हमर रक्षक छिया। और भगवान यह बात कहै छथिन गीता में, मन मना भव मद भक्ता मद्याजी माम नमस्कुरु। अपन मन हमरा दऽ दिअ, हमर भक्त भऽ जाउ और हमर आज्ञा के स्वीकार करू। माम नमस्कुरु, हमरे प्रणाम करू। माने भगवाने के प्रणाम सर्वत्र कयल जाइ छै। तऽ भगवान डायरेक्ट कहै छथिन हमर भक्त बनू। अर्जुन से कहलखिन, हमरे अहाँके कहि रहल छथि ने, अर्जुन के तऽ एक बेर कहलखिन, लेकिन हमरा अहाँके तऽ गीते पुस्तक दऽ देलथि। हमरा अहाँके कहै छथि मद भक्ता भवन्तु, मेरा भक्त बनो, सर्वधर्मान परित्यज्य माम एकम शरणम ब्रज। हमर शरण में आबि जाओ, हमर शरण में आबि जाओ। लेकिन कहिया जेबै शरण में? विचार करियो देवता सब, कहिया? जहिया आँखि आनर भऽ जायत तहिया, जहिया ठेहुन में बातरस धऽ लेतै तहिया, जहिया फकसारी कटबै तहिया, मिर्गी धरतै तहिया, कहिया जेबै? बपायर तोड़बै तहिया, तारा गाछ में जाके कपार रगड़बै? भगवान के शरण में जाके सबसे उत्तम समय की छियै? स्कूल में एडमिशन है तक देखलियै बूढ़ पुरान को है आइ तक कोनो बूढ़ पुरान के देखलियै ने जाके जे नहि कनी जाइ छी नर्सरी में नाम लिखा दै छी। नर्सरी में एडमिशन की करबै छै बच्चा? कौमार आचरित प्राज्ञो धर्मान भागवतान इह। एहि संसार में भक्ति मार्ग में चलवा के तो जवानी में अटेंडेंस बना लिया, क्या कि बुढ़ारी अवस्था में अटेंडेंस पर ध्यान ही न रहते, ततेक माया रहे छै चारू दिस। हमर भट्टा तोड़ि लेलक, कते सुंदर हमर कोबी छै उखाड़ि लेलक, नाना तरहक रहै छै ने बात, मन बौआ जाइ छै ने। कोनो भी वस्तु हमरा केओ लऽ लिअ, 100 वस्तु है, लेकिन लै काल में मन चलि जाइ छै, इएह बड नीक छै, लऽ के चलि माया। लेकिन बचपन में देखियो, बचपन का जीवन हर गम से बेगाना होता है। ताहि दुआरे जवानी अवस्था में भगवान के शरण में आबि जाओ, और अगर नहीं आयल भेल तो जखने सुनै छी तखने आबि जाओ। अहाँके जे पता चले जे अंत्योदय वाला सामान भेट रहल छै तऽ इंतजार करै छी कि पहुँच जाइ छी। अहाँके जे पता चलिए जे हँ इंदिरा आवास के योजना एलै हँ, फॉर्म भर, अगर कतहु से सुनलियै बेचैनी भऽ जाइ छै ने कखन जे। लेकिन भागवत कथा सुनला के बाद किया ने भगत बनै लए तैयार होइ छै से कहू तऽ किया ने तैयार होइ छै? एकर मतलब बहुत दुर्भाग्य छै जीवन के। बड़े भाग्य मानुष तन पा, बड़े भाग मानुष तन पा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ गावा, बड़े भाग्य मानुष तन पावा, बड़े भाग मानुष तन पावा। कतेक पैरवी, कतेक पैगाम, कतेक अनुरोध रिक्वेस्ट, भगवान के दया लगलै। कबहुक करी करुणा नर देही, कबहुक करी करुणा नर देही, देत ईस बिनु हेतु सने, देत ईस बिनु हेतु सने। ओ बड़े भाग्य मानुष तन पावा, बड़े भाग्य मानुष तन पावा। ताहि दुआरे मानव जना भक्ति कऽ सकैए तेना जानवर नहि कऽ सकैए। जानवर ने माय बुझै छै, ने बेटी बुझै छै, ने बहिन बुझै छै, लेकिन हमरा अहाँके ओ संस्कार भगवान देलथि हँ। तैं भजत कृपा करिहै रघुराई, भजन करू भगवान के। कौशल्या मैया खूब प्रेम से भगवान के लय उचंग कबहु हलड़ावे, कबहु पालने घाली झुलावे। कखनो कोरामे कखनो हिलबै छथिन, कखनो कन्हा पर, कखनो पलनामे लिटबै छथिन। प्रेम मगन कौशल्या निस दिन जात न जान, सुत स्नेह वस माता बाल चरित कर गान। जहिना यशोदा मैया यानी यानी हे गीतानी तद बाल चरितानी च। एकदा गृह दासी सु यशोदानंद गेहिनी, कर्मांतर नियुक्ता सु निर्ममंत स्वयं दधी। जेना कौशल्या मैया लल्ला के लेल अपने से दही जाइ छथि पोरै लए, दही मंथन करै लए, मक्खन निकालै लए, आ ओहिना नहि गीत गबैत कीर्तन करैत करै छथिन, तेना यशोदा मैया सुत कर गान। एक बेर कौशल्या मैया बड़ा प्रेम से स्नान केलथि, अपनो रामचंद्र भगवान के सेहो स्नान करेलखिन, श्रृंगार कऽ के पलना में सुता देलखिन और अपन जे इष्ट देव भगवान कुल देवता श्रीरंग जी हुनकर जाके पूजा केलथि। पूजा हेतु किन्न स्नान, स्नान केलथि। पहिले स्नान केला से शरीर पवित्र होइ छै। स्कंद पुराण में देलखिन जे एक बेर नहेला से 3.5 करोड़ तीर्थ में स्नान करे के पुण्य व्यक्ति के प्राप्त होइ छै। कहलखिन से किया यो, नहा लेते तो 3.5 करोड़ तीर्थ में स्नान कराते। कहलखिन उदाहरण दऽ रहल छथिन स्कंद पुराण, ये माथा से जे पानि चुबै छै ओ देवता के प्राप्त होइ छै, दाढ़ी मोछ से जे पानि खसै छै ओ पितर के प्राप्त होइ छै, और अन्य अन्य अंग में जे केश ओ जे धरती पर खसै छै पानि ओ अन्य अन्य जतेक देवता छथिन ओ तृप्त भऽ जाइ छथिन। उदाहरण लेबै, और कर्ता के कनिया के केश धोइ छै किया? विश्वास तो नहीं होता है ना, लेकिन विश्वास करियो जे कर्ता के कनिया एकादशा द्वादशा दिन नियम छै, ए तऽ घाट बनी छै ततऽ जाके केश धो के बैसैत आ पानि चुबैत रहबाक छै, कियाकि पितर तृप्त भऽ जाइ छथिन ओहिसँ। आइ ओना तऽ छै स्नान कऽ के बैसैत, लेकिन आइ काल्हि समय बढ़िआँ नहि छै, स्वास्थ्य गड़बड़ भऽ जाइ छै, आ कर्ताके पत्नी सब तऽ बाहर रहै छथिन, आब गाममे एथिन पोखरि गड़बड़ छै, कम से कम केशके धो कऽ लट कऽ धो कऽ लोक एना कऽ बैसैए चुबैत रहै छै पानि। ई नियम छै शास्त्रके, पितर तृप्त भऽ जाइ छथिन। और एकटा उदाहरण दऽ रहल छी, अहाँ स्नान करै छी पितर पक्षमे, वस्त्र निष्पिंडिनोदकम, गमछा के घेर के जल दै छियनि पितर के। स्नान कऽ लेलहुँ, तर्पण कऽ लेलहुँ, आब जहाँ गमछा में जल बचल तकरा गाड़ि दियौ। वस्त्र निष्पिंडी नोदकम, ओ जल पितर के प्राप्त भऽ जाइ छै। ताहि दुआरे प्रत्येक दिन अहाँ देखबै त्रिकाल संध्या करे वाला ब्राह्मण से पहिले त्रिकाल स्नान करै छलै। हमर सरकार 71 बेर रोज स्नान करै छलखिन। 71 बेर स्नान मतलब कि 71 बेर डूम लै छलखिन। एक बेर जे स्नान करे लए गेलहुँ गंगा जी में यमुना जी में 71 बेर डुबकी लगबै छलखिन नॉन स्टॉप, नियम रहनि हुनकर। 71 चतुर्जुगी होइ छै तऽ कल्प पूरै छै, तऽ 71 बेर स्नान ओ करै छलखिन। स्नान केलासँ शरीर पवित्र होइ छै। आ किछु व्यक्ति मनोरथ पोसने हेतै, 14 तारीख आबि रहल छै तिला संक्रांति, एके बेर नहा ले जी। लेकिन एकटा बात और, ई बूढ़ पुरान के लेल बात नहि कहि रहल छी, बूढ़ पुरान के छूट छै। 65 वर्ष 60 65 वर्ष ऊपर जे वृद्ध व्यक्ति छै, सरकार कहै छथिन हुनका लेल छूट छै। शरीर स्वस्थ नहीं है तो छूट है, गंगाजलो से काज चला सके, लेकिन कहियो ने कखनो कखनो ने कखनो धोबे देहात के तो पोछबे करबे, स्नान करबे। स्नान केला से शरीर पवित्र हो जाइ छै। करी पूजा नैवेद्य चढ़ावा, आप गई जह पाक बनावा। पूजा कऽ के नैवेद्य चढ़ा के और रसोई बनबै लए गेलखिन, भगवान के लेल पातर देबाक रहै। बड़ा सुंदर खीर बना के तस्मय बना के एक नंबर खांटी दूध में आ पायस बना के रंग जी के देलखिन, लड्डू देलखिन बड़ा सुंदर। अब भोग लगेलखिन, घंटी टंडना के तो दीयम वस्तु गोविंदा तुभ्यमेव समर्पितम गृहाण सुमुखो भूत्वा प्रसीद पुरुषोत्तमम। जाकि महाराज पर्दा हटेलखिन तो देखलखिन राम जी जे पलना में सुता के आयल रहथिन, ओ घटाघट ओ खीर गरमे गरमे देने चलि जाय। भगवान सोचै छथिन जखन हम प्रत्यक्ष एतऽ छियै तऽ ई मूर्ति वाला भगवानक चक्कर में किया छै। आ तदीयम वस्तु कहलखिन है तऽ जिनकर तपस्या से हम एतऽ एलियै है तऽ एकटा मंत्र से एतऽ नहि आबि सकै छियै हम। प्रेम के बस भगवान पहुंच गेल कि खीर देने चलि, आब तऽ कौशल्या जी के सिटी पिटी गुम। ई की भऽ गेलै? दौड़ के गेलथि तऽ पलनोमे देखलखिन ओहिना सुतल। फेर दौड़ के एलथि, एतौ बैसल, ओतौ ओहिना। भेलनि जे लगे बूढ़ जे भऽ गेलियै से लगे आँखिमे किछु गड़बड़ भऽ गेलै। आ आँखि गड़बड़ भऽ जाइ छै तऽ दू तरहक चीज देखाय लगै छै। अहाँ सूर्य भगवान दिस ताकि दियौन कनि बेसी काल तऽ एकटा सूर्य नहि, दू दूटा तीन तीन टा सूर्य अहाँके देखाइ पड़ता। नहि देखाइ पड़ै छै? लोक नहि कहै छै रतौनी पकड़ि लेलको। आब ई जे भऽ जायत तऽ बहुत चीज देखाय लगै छै। इहाँ उहाँ दुई बालक देखा, इहाँ उहाँ दुई बालक देखा, मति भ्रम मोर की आन विशेषा, मति भ्रम मोर की आन विशेषा। इहा उहा दुई बालक देखा, इहा वहाँ दुई बालक देखा, मति भ्रम मोर की आन विशेषा, मति भ्रम मोर की आन विशेषा। देखी राम जननी अकुलानी, देखी राम जननी अकुलानी, प्रभु हसि दीन मधुर मुस्कानी, प्रभु हस दीन मधुर मुस्कानी। देख रावा मातही निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मंड। श्री राम जय जय राम जय जय राम, आइए प्रेम से। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। अगणित रवि शशि शिव चतुरानन, अगणित रवि शशि शिव चतुरानन, बहुगिरि सरित सिंधु महि कानन, बहुगिरि सरित सिंधु महि कानन। काल कर्म गुण ज्ञान सुभाऊ, काल कर्म गुण ज्ञान सुभाऊ, सो देखा जो सुना ना काऊ, सो देखा जो सुना न काऊ। देखी माया सब विधि गाढ़ी, देखी माया सब विधि गाढ़ी, अति सभीत जोरे कर ठाढ़ी, अति सभीत जोरे कर ठाढ़ी। विस्मय पंत देखी महतारी, विस्मय बंद देखी महतारी। भय बहुरी शिशु रूप खरारी, भय बहुरी शिशु खरारी। अनपुलकित मुख वचन न आवा, नयन मोदि चरणन सिरुनावा, भावा नयन मोदि चरणन सिरुनावा। इहा उहा दुई बालक देखा, इहा उहा दुई बालक देखा, इहा उहा दुई बालक देखा, मति भ्रम मोर की आन विशेषा। कहीं हमर मति भ्रमित नहीं भऽ गेलै? ई हमर बौआ दूटा किया देखा रहल छै? भगवान के हंसी लागि गेलै जे हम तऽ माँ के अपन ऐश्वर्य देखा रहल छियै, हमर माँ कतेक भोरी बारी छथिन, ओ देखराबा माँ तहिनी जा। ओ विराट रूप धारण केलखिन भगवान के बेर, और विराट रूप में की देखलखिन? करोड़ों ब्रह्मांड लटकल रहन गेंद जकाँ, तेमे करोड़ों अनंत अनंत ब्रह्मा जी, अनंत अनंत महादेव, गणेश भगवान, इंद्र भगवान, पर्वत पहाड़ सरोवर झरना, की की देखलखिन, सूर्य नक्षत्र तारा चंद्रमा की नहीं सब देख लेलखिन। ई भगवानक माया छियै, माया देख के डर से थर थर करे थे। भगवान के स्तुति केलखिन। बार बार कौशल्या विनय करे कर जोरी। भगवान के चरण पकड़ के, हे नाथ हमरा ई माया नहीं देखा, हमरा ई बाले लीला देखाओ अहाँ, क्या हमरा साहस नहीं है जहां की माया के देख हम पचा सकी। अब जनि कबहू व्यापे प्रभु मोहि माया तोरी। अहाँ अपनी माया हमरा नहीं देखा। भगवान अत्यंत बाल चरित्र भ बाल रूप भ गेलखिन। बाल चरित हरि बहुविध कीन्हा, अति आनंदासन कह दीन्हा। धीरे धीरे भगवान पैघ भेलखिन, चलऽ लगलखिन। समय आबि गेलनि भगवान के चूड़ाकरण के अवसर एलनि। 3 साल 5 साल में चूड़ाकरण संस्कार व्यक्ति के होइ छै। बड़ा सुंदर चूड़ाकरण संस्कार भेलनि। और आब तो भगवान खूब खेल करऽ लगलखिन बाल बालक सब सने, चारू भाई और अयोध्या के बच्चा सब बाल सखा सब संगे अपन ओ फील्ड में, ओ प्रांगण जे छै ने राजभवन के सामने, ओहिमे भगवान कबड्डी खेलै छथि, खेल खेलै छथि, गेंद गेंद खेलै छथि। कखनो काल के जाकऽ बच्चा के नांगरि पकड़ि लै छथिन, ओ बच्चा भागै छै तऽ घिसिया दै छनि। कखनो कोनो अनजान व्यक्ति सने पाछू धऽ लै छथिन, ओ जे तकै छै तऽ डरसँ पड़ै छथि। फेरो कखनो मैया दही भात खुअबै छथिन, आधा मुँहमे खेने आधा फेर भागि गेलहुँ, फेर पकड़ि कऽ अनलहुँ, फेर खुएलहुँ। कखनो रोटी खाइत रहै छथि, कौआ सब आबि कऽ घीच लै छनि हाथसँ, अबै लए चिचिया लगै छथिन, हमर खा लेलक खा लेलक। अनेक प्रकार के लीला। भगवान जे जगत के स्वामी छियै, आइ ओ दशरथ जी महाराज के आंगन में भगवान खला रहल छथि। दशरथ जी महाराज के इच्छा होइ छनि हमरा सने खाइतथि कनी, बजबै लए जाइ छथिन लेकिन नहि अबै छथिन। भोजन करत बोल जब राजा, नहीं आवत तजी बाल समाजा। भगवान नहि अबै छथिन खला खेलेनाइ छोड़ि कऽ, लेकिन माँ तऽ माँ छथिन। पिता और माय में की अंतर छै? पिता एक बेर कहलहुँ कहलहुँ सुनलक सुनलक नहि सुनलक, लेकिन माय के स्वभाव की छनि जे मोन में ठानि लेथिन तो करबे टा करथिन। कौशल्या जब बोलन जाई, ठुमुक ठुमुक प्रभु चलही पराई। भगवान पराई छथिन तऽ यशोदा मैया दौड़ के खियारै छै। निगम नेति शिव अंत न पावा, ताहि धरे जननी हठि धावा। जिनका वेद, जिनका शास्त्र, देवता सब जिनका पार नहीं पाबै छथि, महादेव जिनकर अंत नहीं पाबै छथि, माँ दौड़ के जाके कोरा में पकड़ लै छथिन, ओहिना पूरा देह धूल गर्दा लगेने कोरा से लगा के आनै छथिन, राजा के कोरा में बैसा दै छथिन, बैस के खाओ। भोजन करत चपल चित इत उत अवसर पाए। तखनो जाकि कनी देखलहुँ इमर उमर की फेर भागि गेल। बाजी चले किलकत मुख दधि ओदन लपटाए। भगवान के दही भात बड नीक लगै छै। राम जी के की नीक लगै छै? दही भात। आ कन्हैया जी के की नीक लगै छै? माखन। बाल चरित अति सरल सुहाए, सारद शेष शंभु श्रुति गाए। जकरा बच्चा के लीला नहीं नीक लगलै ओ अभागा है। जकरा बच्चा से प्रेम नहीं भेलै, छोट बच्चा से, ओ अभागा है। जिन कर्मण इन सन नहीं राता, ते जन वंचित किए विधाता। बच्चा तो भगवान होइ छै ने। भगवान से प्रेम करवाके तो बच्चा से प्रेम करने सीखू। भगवान बाल लीला कर रहल छथि। आ भगवान के अवस्था भऽ गेलनि 11 वर्ष के। आ जाकि 11 वर्ष भगवान के भेलनि, भय कुमार जबहि सब भ्राता, भय कुमार जबहि सब भ्राता, दीन जनेऊ गुरु पितु माता, ओ दीन जनेऊ गुरु पितु माता, गुरु गृह गए पढ़न रघुराई, गुरु गृह गए पढ़न रघुराई, अलप काल विद्या सब आई, ओ अलप काल विद्या सब आई, जाकी सहज श्वास श्रुति चारी, जाकी सहज श्वास श्रुति चारी, उपनयन संस्कार भेलनि, यज्ञोपवीत पहिरलथि भगवान आ बटुक बरुआ बनि कऽ भगवान भिक्षाटन करैत अपना गुरु जी के संग वेदाध्ययन करे के लेल, वैदिक सभ्यता सनातन संस्कृति के संरक्षण करे के लेल, गुरु परंपरा के आदर्श स्थापित करे के लेल भगवान गुरु वशिष्ठ जी के आश्रम जाके बटुक ब्राह्मण ब्रह्मचारी के रूप धारण कऽ के ओहिना पूरा सेवा करैत, गौचारण करैत, ईंधन के लेल लकड़ी अनै ले जाइ छथि, गुरु जी के चरण दबबै छथिन, गुरुवैन के काज करै छथिन और वेदाध्ययन करै छथि। अल्पकाल में समस्त विद्या आबि गेलै। गोस्वामी बाबा कहै छथिन जिनकर श्वास से वेद प्रकट भऽ जाइ छथिन, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद, ओ पढ़ै लए जथिन की नहि? हमरा अहाँके शिक्षा दिले जे बिना गुरु लगमे गेने हमरा अहाँके ज्ञान नहि भऽ सकैए। राधे गुरु गृह गए पढ़न रघुराई, गुरु गृह गए पढ़न रघुराई, अल्प काल विद्या सब आई। ओ अल्प काल विद्या सब आई। जाकी सहज श्वास श्रुति चारी, जाकी सहज श्वास श्रुति। शब्द पर गौर करियो। सो हरि पढ़ कौतुक भारी, सो हरि पढ़ कौतुक भारी। ओ विद्या विनय निपुण गुण शीला, विद्या विनय निपुण गुण शीला, खेल ही खेल सकल नृप लीला, खेल ही खेल सकल लीला। करतल बान धनुष अति सोहा, करतल बान ध्यान से सुनियो, धनुष अति सोहा। Not talking. देखत रूप चराचर मोहा, देखत रूप चराचर मोहा। इरनी बिरनी बहिनिया दोनों सहोदर रे की विशेष डिस्कस भऽ रहल छै। पार्लियामेंट में की भऽ रहल छै से सब देवेंद्र फडणवीस के सत्ता भेलनि हँ महाराष्ट्र में, तकरे गप भऽ रहल छै। तखन एसी रूम में जाके बैसबै ट्रेन में एक नंबर सीट पर, तऽ कनि ध्यान राखऽ पड़तै ने। अहीँके लेल कहने रही जे केओ बुझबो नहि करै, नो टॉकिंग, लेकिन एकदम डूबि जाइ छियै सखी बहिन पा। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ भगवान जिनकर श्वास से समस्त वेद प्रकट होइ छथि, ओ की पढ़तनि? लेकिन जगत के शिक्षा दै के लेल भगवान गुरुकुल गेलथि। विद्या विनय, विद्या से विनम्रता प्राप्ति होइ छै। विद्या विनय निपुण गुण शीला, खेल ही खेल सकल नृप लीला। भगवान अनेक प्रकार के लीला कऽ रहल छथि, खेल कऽ रहल छथि। राजा वाला दुर्ग संरक्षण केनाइ, दुर्ग तोड़नाइ, किला तोड़नाइ, धनुष बाण लऽ कऽ भगवान संधान करै छथि। करतल बाण धनुष अति सुहा, भगवान तरकस बनने, धनुष रखने, ई रूप देख के चराचर मोहित भऽ रहल है। भगवान एहि तरह अयोध्या के नागरिक के सबके भगवान प्रेम दऽ रहल छथिन, लीला के दर्शन करा रहल छथिन। भगवान आखेट खलैल से हो जाइ छथि। और जखन भगवान सब चारू गोटे सब पिताजी लग एलखिन वापस, भोजन करे के जखन बेर होइ छनि, माँ जखन बजबै छथिन तऽ अनुज सखा संग भोजन करै, असगरे भोजन नहि, सब मिल के भोजन कऽ रहल छथि। मातु पिता आज्ञा अनुसर ही, माता पिता के आज्ञा के पालन करै छथि। जाहिसँ लोकके सुख हेतै वएह भगवान काज करै छथि। वेद पुराण सुनहि मन लाई, आप कहीं अनुजन समझाई। भगवान वेद पाठ श्रवण करै छथि और जखन समय बचै छनि घर में तऽ भरत जी, शत्रुघ्न जी, लक्ष्मण जी को ज्ञान दै छथिन। भगवान गुरुकुल से पैर केलथि हँ, एकर प्रमाण की छियै? हम अहाँ पढ़ल छी कि मूर्ख छी, एकर प्रमाण की छियै? सभा में केना बैसबाक चाही, एकर ज्ञान हेबाक चाही, डिसिप्लिन के पालन करबाक चाही, अनुशासन के पालन करबाक चाही। ई सब छी विद्या विनय से संपन्न व्यक्ति के लक्षण। जखन व्यक्ति पढ़ै छथिन तऽ हुनका में विनम्रता आबि जाइ छै। अहाँ कते पढ़ल छी, की पढ़ल छी, ई केना लोक बुझतै? तऽ कहलखिन वस्त्रेण वपुषा वाचा विद्या विनयेन च वकारैः पंचभिर्युक्तैः नरो भवति पूजितः। 5 गो चीज अगर जीवन में अहाँके जगत में पूजा है भगवान जगह सबसे पहलू नंबर दिलखिन वस्त्रेण। आ यदि पढ़ल छी तऽ अहाँके कपड़ा बढ़िया हेबाक चाही। बढ़िया मतलब ई नहि नवका हेबाक चाही, बढ़िया मने डिसिप्लिन वाला हेबाक चाही, जकरा समाज एक्सेप्ट करै छै और ककरो गड़बड़ नहि बुझाय एहन कपड़ा नहि पहिरबाक है। भारतीय संस्कृति के जाहिमे सम्मान के संरक्षण हो ओहने वस्त्र पहिरबाक है। आइ काल्हि लोक के कपड़ा भगवाने दिला, अद्भुत अद्भुत कपड़ा सब लोग पहिर लै छथि। भगवती के पूजा किया होइ छनि देखियौ तऽ हुनकर जाके वस्त्र केहन सुसभ्य रहै छै, लेकिन लोग असभ्य कपड़ा सब जे लोग देख रहल छै की की ऑनलाइन मंगा लैए अपन पहिर लैए। शरीर जतेक अहाँके सुरक्षित रहत, इज्जत जतेक अहाँके झाँपल रहत, ओते पवित्र रहत, संस्कार ओते बनल रहत। वस्त्रेण। दोसर नंबर बपुषा, शरीर के ढंग, चले के ढंग, ई लोक के खराब नहीं लागे। देखियौ तऽ केना चलि रहल छै, केना बैसल छै, केना गप करै छै, ई चीज हेबाक चाही। तेसर नंबर वाचा, भाषा केहन हेबाक चाही, भाषा पर सेहो व्यक्ति कंट्रोल करबाक चाही। हम की बाजि रहल छी, की नहीं बाजि रहल छी, हमर बेटा है, बेटी है, घर में पत्नी है या आन व्यक्ति छथि। और आइ काल्हि तऽ जेना लोक के भोजन के बाद अपन जेना मुंह में सुपारी चलैत रहै छै, लोक के पराग चलैत रहै छै, रजनीगंधा चलैत रहै छै, तहिना हरेक बात पर गैर गैर। ओ गैर के समाप्त कर दादा, गैर पर के कंट्रोल करते। श्रीमद् भागवत महापुराण में जतऽ ध्रुव जी महाराज के वर्णन छनि, ध्रुव जी के कथा जे प्रारंभ होइ छनि, हुनकर कथा से पहिले अधर्म के वंश के सेहो चरित्र देलखिन। अधर्मक वंश के कनिए दूर में छै जे अधर्म के वंश में के सब भेलखिन, जेना धर्म के वंश में नर नारायण भेलखिन, तहिना अधर्म के वंश में लोभ, ईर्ष्या, द्वेष, छल कपट, नरक, ई सब भेलखिन अधर्म के वंश में। ओहि अधर्म के वंश में जतऽ कलयुग के जन्म भेलनि हँ, कलयुग किनकर बेटा? अधर्मे के वंशक बच्चा छथिन। कलयुग असगरे जन्म नहीं लेलखिन, कलयुग जोड़ा जन्मलखिन, हिनका संगे हिनकर बहिन सेहो जन्मलखिन। कलयुग के जे माय छथिन ओ दूटा बच्चा के जन्म देलखिन, बेटा और बेटी। तो बेटा के नाम कलयुग और बेटी के नाम दुरुक्ति, दुरुक्ति महारानी आ कलयुग। तो कलयुग के जे बहिन छथिन हुनकर नाम छनि दुरुक्ति। दुरुक्ति मने की होइ छै पता है? दुरुक्ति मने होइ छै गैर। गाली के जन्म भेलै अधर्मे के वंश में गाली, धर्मक वंश में गैर के परंपरा नहीं छै। देवता के गैर परे देखलियन ककरो? देवता सब युद्ध करै छथिन ने राक्षस के संगे, अहाँ देखियौ शास्त्र प्रमाण उल्टा के देवता के भूलो चूक से मुंह से अपशब्द निकलि जाय, गैर निकलि जाय। कर्ण किया मारल गेलै? एकटा गैर निकलि गेलनि मुंह से, वएह दुआरे बेश्या कहि देलखिन द्रौपदी के, कहलखिन ने। कर्ण के जीवन पर्यंत हुनका डर कष्ट भेलनि एहि बात के। भगवान गेलखिन कर्ण के कहला कुंती पुत्र छी अहाँ, यदि चलि जेबै ने युधिष्ठिर जी के पक्ष में तऽ युद्ध हेबे नहि करतै। कहलखिन हम ई बुझै छी जे हम कुंती पुत्र छी, अहाँ कहलहुँ हमरा, आब तऽ हमरा आओर नहि गेल हैत। यदि हम ओहि पक्ष में चलि जायब तऽ द्रौपदी से हमरा नजर केना मिलायल हैत? हम अपन भाय अर्जुन के जाके हम की कहबै, तोहर पत्नी के हम बेसिया कहलियै। ताहि दुआरे आब मरनाइ नीक है, लेकिन ओहि पक्ष में गेनाइ नीक नहि है, एकटा गारि दुआरे। तऽ ओतऽ वर्णन केलखिन हेँ जे कलयुग के लोक सब गारि बेसी बजै छथि। सतयुग, त्रेता, द्वापर के लोक सब नहि। लेकिन ओतऽ इहो कहै छथिन सुखदेव भगवान जे दुरुक्ति वचन के प्रयोग केलासँ पुण्य नष्ट भऽ जाइ छै। गैर बजबै तऽ अहाँके पुण्य नष्ट भऽ जायत, एहिमे केओ एकरा रोकि नहि सकैए। ताहि दुआरे अपशब्द के प्रयोग के व्यवहार नहि करबाक चाही। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ वस्त्रेण वपुषा वाचा विद्या, चारिम नंबर देलखिन विद्या, और पांचम नंबर देलखिन विनम्रता। ब अक्षर से देखियो, ब से वस्त्र, व से वपुषा, व से वाणी, व से विद्या, व से विनम्रता। ई पांच गो व अक्षर से जे निर्माण छै ई पदावली के, ई जकरा लग में छै वह व्यक्ति संसार में ओकरा पूजा हेतै। जकर कपड़ा बढ़िया छै, जकर वाणी बढ़िया छै, जकर शरीर के रंग ढंग बढ़िया छै, और जकर सब्जेक्ट बढ़िया छै, और जकर डिसिप्लिन विनम्रता बढ़िया छै, वह व्यक्ति के पूजा होइ छै जगत में। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की, वृंदावन बिहारी लाल की। तो भगवान के विनम्रता केहन छै? प्रात काल उठी के रघुनाथा, मात पिता गुरु ना वही माँ, मात पिता गुरु ना वही माथा। ई नियम छियै, रोज अपना घर में जतेक ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ति छै। दिव्यांशी जी ध्यान से सुनिए, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। प्रत्येक दिन व्यक्ति के कर्तव्य छियै, बच्चा के कर्तव्य छियै, हमारा कर्तव्य है घर में जे ज्येष्ठ श्रेष्ठ छथि। ज्येष्ठ श्रेष्ठ किनका कहबै? माताजी के, पिताजी के, दादी माँ के, बाबा के, चचा चाची के, जे केओ ज्येष्ठ श्रेष्ठ अपना घर में छथि या बाहर जे केओ भेटै छथि अपना से ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ति, हुनकर चरण स्पर्श कऽ के हुनका प्रणाम करी। केना प्रणाम करी? चरण स्पर्श कऽ के। अपना से आगू से ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ति चलि गेल और ओकरा यदि केओ माथा झुका के प्रणाम नहि केलक तऽ पुण्य नष्ट भऽ जाइ छै सबटा। हाथ जोड़ि लेबाक चाही ओहि कालमे। यदि हड़बड़ी में छथिन तऽ जरूरी नहि टांग पकड़ि लेबनि हुनकर, दूरे से प्रणाम कऽ लेबनि, लेकिन प्रणाम अवश्य करबनि। कियाकि पैघ व्यक्ति के देखला पर शरीर के प्राण ऊपर में आबऽ लगै छै। यदि प्रणाम नहि करबनि तऽ प्राण के बहुत कष्ट होइ छै। ई शरीर कतेक देखियौ पापी है, अपना से ज्येष्ठ व्यक्ति के प्रणाम नहीं केलक। वो चाहे मित्र हो और चाहे दुश्मन हो, अपना से पैघ व्यक्ति जे हो तोरा सबके प्रणाम करबाक चाही। जे अपने घर में प्रणाम नहीं करते वो बाहर की प्रणाम करते? अपना घरक लोक के प्रणामे लोक नहीं करै छथिन। कनी दिन पहले बाथ गांव में एकटा घटना भेलै, हम चर्चा करै छी भागवत कथा में। बाथ में एकटा बूढ़ी गत कऽ गेलखिन, बहुत अवस्था भऽ गेल रहनि। हुनकर स्वामी बड़ा करगर छलखिन, पत्नी के की नहि कहै छलखिन। लेकिन ओहि गामक लोक हमरा कहलथि, अड़ोसी पड़ोसी घरक लोक कहि दो तऽ चलू भाई गलत हो, अड़ोसी पड़ोसी सब पूरा गामक लोक कतबो बाजै छलखिन अपना पत्नी के तो जवाब नहि देलखिन जीवन पर्यंत अपना स्वामी के। रोज के नियम की रहनि हुनकर, अपन स्वामी सुतले रहै छलखिन हँ तऽ हुनकर पैर के औंठा के धो के गिलास में राखि के ओकरा चरणामृत के पान रोज करै छलखिन। ई हुनकर नियम रहै। और जखन हुनकर मृत्यु भेलनि और कर्ता सब जखन एलखिन दाह संस्कार कऽ के, तऽ पुछलखिन की, तऽ बच्चा सब कानऽ लगलै। कहलखिन नहि कानऽ, सब जाइ छै ने एना, तोहर माय गेलखुन तऽ कोन आश्चर्य छै, एहि किया कनै छै, सभक लोक जाइ छै। और ई कहैत निस्बद्ध भऽ गेलखिन। अंगना में पुतोह सब कहलकनि जे अपन बेटा के जाउ ने बाबू कहबनि किछु खा लै के लेल। से जे गेलखिन भेंट करै लए, बाबू किछु खा लिअ ने, बजबे नहि केलखिन। सबके भेलै बूढ़ा अपन ओहिना बूढ़ा प्राण के त्याग कऽ देलखिन। 108 वर्ष के उम्र भऽ गेल रहनि बूढ़ा के। आ हुनका दुनू में एतेक प्रेम रहनि, कहियो ओ संग नहि छोड़लखिन एक दोसर के। भगवान के परम भक्त हो दुनू गोटे। एके दिन दुनू के दास, एके दिन हुनकर जे छै से श्राद्ध क्रिया कर्म भेलनि। आब कनि तीर्थ में हल्का इमर उमर होय के कारण आइ छाया तऽ काल्हि छाया एना भऽ जाइ छै, लेकिन कर्म एक संगे भेलै। तैं अपना से श्रेष्ठ व्यक्ति के प्रणाम प्रणाम केना करबाक चाही? कहलखिन एक हाथ से प्रणाम नहि, एक हस्तम प्रणामम च हनंति पुण्यम पुरातनम। यदि अहाँ एक नहीं झुके के सामर्थ्य अहाँके है तो दोनों हाथ जोड़ लिया, बस भऽ गेलै, एतनी से बजेतै। लेकिन एक हाथ से प्रणाम नहि। एक हाथ से प्रणाम करबै तऽ जेहो पुण्य से नष्ट भऽ जायत। तैं दुनू हाथ से प्रणाम करबाक चाही। अहाँके नहि झुकल होइए, दुनू हाथ जोड़ि दियौ, भऽ गेलै, बात खत्म छै। लेकिन अपना से ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ति के अवश्य प्रणाम करबाक चाही। आयसु मागी करही पुर काजा, देखि चरित हर से मन राजा। जे कोनो काज करै छथि माता पिता से आज्ञा लऽ कऽ, ई देख कऽ राजा दशरथ जी महाराज के मन बड़ा हर्षित भऽ जाइ छै। सीता राम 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 सीता राम, कनी जोर से कहियो सब गोटे। सीता राम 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 राजा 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 राम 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 सीता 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 राम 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 राजा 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 राम राम राजा राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम। यह सब चरित कहा मैं गाई, यह सब चरित कहा जग गाई, आगिल कथा सुनहु मन लाई, आगिल कथा सुनहु। कथाक्रम आगू बढ़ले। विश्वामित्र विश्वामित्र महामुनि ज्ञानी, विश्वामित्र महामुनि ज्ञानी, बसहि विपिन शुभ आश्रम जानी, बसहि विपिन शुभ आश्रम जानी, गाधि तनय मन चिंता व्यापी, गाधि तनय मन चिंता व्यापी, हरि बिनु मरहि न निहारा, तब मुनि मन मन के विचारा, प्रभु अवतरे हरण मही भारा, प्रभु अवतरु हरण मही भारा, ज्ञान विराग सना सो प्रभु मैं देखब भरि नैना, सो प्रभु मैं देखब भरि नैना, एहु मिस देखो पद जाई, एहु मिस पद जाई, हरि विनती आनो दो भाई, हरि विनती आनो दो नाधि तनय मन चिंता व्यापी, गाधि तनय मन चिंता व्यापी, हरि बिनु मरहि न किया भेलनि ने? विप्रधेनु सुर संत हित लीन मनुज अवतार। महामुनि विश्वामित्र जी महाराज जे बक्सर के भूमि के पवित्र कऽ रहल छथि, सिद्धाश्रम में आश्रम के निर्माण कऽ के यज्ञ करै छथि और यज्ञ द्वारा संपूर्ण विश्व के कल्याण के कामना अनेकानेक शस्त्र के प्राप्ति के लेल, देश के रक्षा के लेल। लेकिन ताड़का पुत्र मारीच और सुबाहु रावण के जे सेना छथिन ओ सब महाराज सीमा पर में आबि कऽ, अयोध्या और मिथिला के सीमा छी बक्सर, और ओतऽ आबि कऽ अपन डेरा खसा कऽ संपूर्ण ऋषि मुनि महात्मा कष्ट देबऽ लगलखिन। असुर समूह सतावही मोही, असुर समूह सतावही मोही, मैं जाचन आयो नृप तो ही। भगवान के अवतार भऽ गेलनि अयोध्या में। इनका पता छनि जे हरि बिनु मरहि न निसचर पापी, गादि तनय मन चिंता व्यापी। चिंता मने ई संसारक टेंशन नहीं, जगत के टेंशन। जगत के चिंता किनका होइ छै? संत को होइ छनि। संत सही दुख पर हित लागी, पर दुख हेतु असंत अभागी। अपन टेंशन तऽ कुकुरो कहै छै जे कतऽसँ रोटी भेटतै, कोन टाट फाड़बै, कतऽ घुसबै। लेकिन जे सबक चिंता करे ओ संत होइए, महापुरुष होइए। विश्वामित्र जी महाराज सोचै छथिन, जह जप यज्ञ जोग मुनि करही, अति मारीच सुबाहु डरही। जाकि यज्ञ ठोनै छलखिन आबि कऽ ओहिमे रक्त हड्डी मांस खसा देन, पेशाब कऽ देन, यज्ञ विध्वंस भऽ जाय। यज्ञ की छियै? यज्ञ के जजमान के, मुख्य जजमान के, मुख्य आयोजनकर्ता के क्रोध नहीं करबाक चाही, मौन रहबाक चाही। नियम तऽ देलखिन श्रोता के जे कथा सुनू, ओहिके अलावा बौक रहू, बजबे नहि करू किछु, एकदम साइलेंट रहू, एकांत रहू। की बजा जात नहि बजाय, धर्म नष्ट भऽ जायत। एक शब्द में धर्म नष्ट भऽ जाइ छै। तऽ क्रोध नहि कऽ सकै छै, क्रोध कयलासँ आओर उल्टे भऽ जाइ छै, वज्रलेपो भविष्यति। क्रोध नहि करबाक चाही। सोचै छै तखन एकर अंत केना हेतै? तऽ स्मरण केलखिन तऽ भगवानके अवतारके पूरा लीला आबि गेलनि ध्यानमे, विदा भऽ गेलखिन। आइ नयनसँ भगवानके दर्शन करब। सरजू नदीमे स्नान केलनि आ पहुँच गेलखिन भगवान अयोध्या धाम और दशरथ जी महाराज के मुख्य भवन पर जाकर सूचना देलखिन। जाकि पता चलनि दशरथ जी महाराज के, दशरथ जी दौड़ गेलै। वएह विश्वामित्र जी महाराज छथि, हमर पूर्वज हरिश्चंद्र जी के कोन कोन घाटक पानि पिया देलखिन, कहीं विलम्ब नहि भऽ जाओ। और एकटा और बात, अयोध्या के कनियो दिन के लेल प्रभारीय के रूप में तो विश्वामित्र जी राजा तो भेबे केलखिन। हरिश्चंद्र जी जाबे डोमक चाकरी केलथि, एते दिन तक राजा के रहथिन? विश्वामित्र जी रहथिन। तऽ भेलनि जे ओहि गद्दी पर का तऽ असली मालिक आबि गेलखिन, हम तऽ निचुलका खाड़ी छी। तुरंत दौड़ गेलखिन महाराज। मुनि आगवन सुना जब राजा, मिलन गयो ले विप्र समाजा। दौड़ गेलखिन महाराज। चरण पखारी कीन अति पूजा, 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 चरण पखारी कीन अति पूजा। मौसम आजु धन्य नहीं दूजा, मौसम आज धन्य नहीं दूजा। विविध भांति भोजन करवावा, विविध भांति भोजन करवावा, विविध भांति भोजन करवावा, विविध भांति भोजन करवावा। मुनि बर हृदय हरस अति पावा, मुनि बर हृदय हरस अति पावा, मुनि बर हृदय हृदय अति भावा, मुनि बर मुनि चरण मेले सुत चारी, मुनि चरणन मेले सुत चारी। तुरंत स्वागत भेलनि, सम्मान भेलनि, चरण प्रक्षालन भेलनि, सुंदर सुंदर भोजन भेलनि। पूरा परिवार आबि कऽ प्रणाम केलखिन विश्वामित्र जी महाराज के। मुनि चरणन मेले सुत चारी, मुनि चरणन मेले सुत चारी। अतिथि अभ्यागत संत महात्मा आवे सब प्रणाम करी उनका जाके। मुनि चरणन मेले सुत चारी, मुनि चरणन मेले सुत चारी। राम देख मुनि देह बिसारी, राम देख मुनि देह बिसारी। भाए मगन देखत मुख शोभा, भये मगन देखत मुख शोभा। भय मगन देखत मुख शोभा। भये मगन देखत मुख शोभा। जनु चकोर पूरन शशि लोभा, जनु चकोर पूरन शशि लोभा। मुनि आगमन सुना जब राजा, मुनि आगमन सुना जब राजा। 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 दौड़ के जाके प्रणाम केलखिन, चरण पखारी किन अति पूजा, मौसम आज धन्य नहीं दूजा। विविध भांति भोजन करवावा, पग पखारी जल शीस चढ़ावा। मुनिवर हृदय हरस अति पावा। अत्यंत हर्षित भेलखिन दशरथ जी महाराज। विश्वामित्र जी के तऽ मोन गदगद छनि। आ जखन राम जी, लक्ष्मण जी, भरत जी, शत्रुघ्न जी आबि कऽ प्रणाम केलखिन तऽ गदगद भऽ गेलखिन राम जी के देख। राम जी के मुँह के देख के, मुख शोभा के देख के, मुख चंद्र के देख के, जेना चंद्रमा के देख के चकोर पक्षी के भऽ जाइ छै दशा, जेना सुंदर पुष्प के देख के भौरा के स्थिति गड़बड़ भऽ जाइ छै, तेना विश्वामित्र जी महाराज के देह बिसरि गेलखिन। दशरथ जी महाराज हाथ जोड़ के, कही कारण आगमन तुम्हारा, कहूँ सो करत न लाभ बार। हे महात्मा जी, अहाँ सनक महात्मा तऽ बिना कारण के कतौ नहि जाइ छथिन। अहाँ जे आदेश करबै ई अहाँके दास दशरथ तुरंत अहाँके ओ काज करत। अहाँ तुरंत आदेश करियौ। विश्वामित्र जी कहलखिन, राजन असुर समूह सतावहि मोहि, राक्षस सब बड़ा तंग करैए, ताहि दुआरे अहाँके द्वार पर भिक्षाके लेल अहाँ एलहुँ, याचना करैके लेल। की सरकार कहू, सेना दऽ दी सबटा, रघुवंशी सेना अहाँके संगे जायत? कहलखिन नहि नहि, सेनासँ नहि होयवला, हमही चलै छी अहाँके संग। कहलखिन नहि नहि, ओहोसँ नहि होयवला छै सरकार, तखन केना हेतै? कहलखिन अपन राम हमरा दऽ दिअ। अनुज समेत देहु रघुनाथा, निश्चर बध में होब सनाथा। लक्ष्मण जी के सहित रघुनंदन हमरा दऽ दिअ, और यदि हमरा ई दऽ देब तऽ हम सनाथ बन। ई सुनित देरी दशरथ जी महाराज भूमि पर खसि पड़ले। तच्छ्रुत्वा राज शार्दूलो विश्वामित्रस्य भाषितम् मुहूर्तमिव निःसंज्ञा संज्ञान विधमब्रवीत। देह में प्राण नहीं रहलनि दशरथ जी महाराज के, खसि पड़ला भूमि पर, देह पर पानि देलखिन दशरथ जी महाराज के, तखन जाके होश एलनि। बस सुनि देरी दशरथ जी महाराज कहै छथिन, हे महात्मा जी, एहन बात अहाँ केना के बजलहुँ? अहाँके केना साहस भेल ई बात बजैके? चारिम अवस्था में हम ई संतान के प्राप्ति केलहुँ। चौथे पन विधिसुत हम पाए, नयन पुतरी इव पाली बढ़ाए। जेना आँखिक पुतली के लोग रक्षा करै छै, तहिना ई बच्चा के रक्षा कऽ के पैघ केलहुँ। चौथे पन पायौ सुत चारी, विप्र बचन नहीं कहे हूं विचार। हे ब्राह्मण देवता, कनी विचार तो करितिए। सब सुत मोरे प्राण की नाई, ई चारू हमर प्राण छियै, लेकिन राम देत नहीं बनत गोसाई। हे विश्वामित्र जी महाराज, मागहु भूमि धेनु धन कोसा, सरबस देव आज सहरोसा। हमरा से यदि कही त हम ई गद्दी खाली कऽ देब, जेना हमर पूर्वज हरिश्चंद्र जी महाराज गद्दी के खाली केने रहे तहिना खाली कऽ दियौ। एहि पर बैसू, अहाँ भोग करू। सर्वस्व संपत्ति, समस्त धन, समस्त गैया अहाँके, एक क्षण नहीं लागत। देह प्राण ते प्रिय कछु नाही। एहि संसार में सबसे पैघ धन छियै शरीर। संपत्ति चलि जायत फेर भऽ जायत, देह चलि जायत फेर नहीं भेटत। और देहो में प्राण सबसे बेसी प्रिय। यदि अहाँ कही तो प्राण निकालि कऽ अहाँके एक गमछा में बान्हि देब। कनियो नहीं सोचलिए अहाँ। उन षोडश वर्षों में रामो राजीव लोचन, 15 वर्ष ठीक से पूरा नहीं भेलै। उन षोडश वर्षों में रामो राजीव लोचन, हमर राम कमल नयन के समान छथि, कमल के समान कोमल छथि। ई कना युद्ध करथिन राक्षस सबसे, कना विचार के? बाबा, कनियो दया नहीं लगे। कहानी से चर अति घोर कठोरा, कहानी से चर अति घोर कठोरा, कहानी से चर अति घोर कठोर, कहानी से चर अति घोर कठोरा, कह सुंदर सुत परम किशोरा, कह सुंदर सुत परम किशोरा, सब सुत प्रिय मोहि प्राण की नाम, सब सुत प्रिय मोहि प्राण की नाई, राम देत नहीं बनय गोसाई, राम देत नहीं बनय गोसाई। तब वशिष्ठ बहु विधि समुझावा, तब वशिष्ठ बहु विधि समझावा, तब वशिष्ठ बहु विधि समझावा, तब वशिष्ठ बहु विधि समझावा, नृप संदेह नास कह पावा, संदेह नास कह पावा, अति आदर दो तनय बोला, अति आदर दो तनय बोलाए, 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 हृदय लाई बहु भांति सिखाए, हृदय लाई बहु भांति सिखाए, मेरे प्राणनाथ सुत दो, मेरे प्राणनाथ सुत गोरा, मेरे प्राणनाथ सुत दो, मेरे प्राणनाथ सुत गोरा, तुम मुनि पिता आन नहीं को, तुम मुनि पिता दान नहीं को, गगन से चर अति घोर कठोरा, कहन से कर अति घोर कठोरा, कह सुंदर सुत परम किशोरा, कह सुंदर सुत परम किशोरा, कह सुंदर सुत परम किशोरा, कह कह सुंदर सुत परम किशोरा। कत भयंकर ओ राक्षस, कत हमर कोमल राम जी। हे महात्मा जी, हमरा कहू, अहाँके संगे चलै लए तैयार छी। विश्वामित्र जी कहलखिन, अहाँ से होइता तऽ अहींके कहितहुँ, राम जी हमरा दऽ दिअ। लेकिन देखियौ, विश्वामित्र जी महाराज के आइ तक मना करे वाला एहि जगत में केओ जन्म नहीं लेलक। हुनका कठोर शब्द केओ कहि देतनि, लेकिन एतेक सुनला के बाद ओ विश्वामित्र जी कनियो तामस नहीं उठलै। किए सुनि नृप गिरा प्रेम रस सानी। विश्वामित्र जी कहै छथिन, हम सब कोन भक्त छी, जंगल में जाके भक्ति करै छी आ कहै छी बड़का बाबाजी छी हम सब, और ई गृहस्थ जीवन में रहि कऽ, राज ठाट बाट में रहि कऽ राम जी से एतेक प्रेम। हे दशरथ जी, अहाँ धन्य छी। ओ गृहस्थ जीवन धन्य, जे गृहस्थ जीवन में व्यक्ति भगवान के भजन कऽ लैए ओ धन्य भऽ जाइए। नहि तऽ काम क्रोध मद लोभ गृहासक्त दुख रूप। लोक कहै छै ने, हमसब गृहस्थ जीवन मे छियै। तऽ गृहस्थ जीवन कखन श्रेष्ठ? जखन गृहस्थ रहैत सब काज करैत भगवानक भजन भऽ जाय, भगवानके पूजा भऽ जाय, भगवानके भोग लागि जाय, कथो सुनि ली, सब काजो कऽ ली, तखन धन्य। नहीं तो काम क्रोध मद लोभ गृहासक्त दुख रूप ते किमि जानही रघुपति ही परे मूढ़ तम कूप। बात बुझलियै ने? गृहस्थ जीवन कखन बढ़िया, पत्नी कखन बढ़िया? जखन पत्नी भगत बने तखन। बर कखन बढ़िया? जखन भजन करे तखन। माता पिता बाल बच्चा कुटुंब परिवार सब भक्ति में रहैत भजन करी प्रेम से और जीवन के सेहो निर्वाह करी। कर्तव्य कहाँ कहै छथिन भगवान छोड़ि दै के लेल, लेकिन पहिलुक कर्तव्य छियै सर्वम त्यक्त्वा हरिम भजेत। मनोजी महाराज कहै छथिन जे 100 काज रहे तो ओकरा छोड़ि कऽ स्नान कऽ ली, 100 काज रहे तो भोजन कऽ ली। शतम विहाय भोक्तव्यम सहस्रम स्नान माचरे। 1000 काज रहे तो ओकरा छोड़ि कऽ पहिले नहा ली। लक्षम विहाय दातव्यम, 1 लाख काज रहे आ केओ यदि आबि जाए जरूरतमंद तो पहले हुनका विदा करी, हुनकर सेवा करी। अनंत काज रहे, भगवान के भजन के अवसर छै, पहले भजन। सर्वम त्यक्त्वा हरिम भजे। एकर अर्थ की छै? एकर उल्टा कर, एकरा उल्टा करियो तखन बढ़िया लागत। पहले भजन कऽ लिअ, भजन कलाक बाद कनि सूर्य भगवान के अर्घ दऽ दियौन, अतिथि अभ्यागत के सेवा कऽ लिअ, दान करू पहले। ओहिके बाद कहलखिन महाराज स्नान कऽ लिअ, स्नान करू, सूर्य भगवान के अर्घ दियौन, दान करू, अंत में देलखिन भोजन करू। शतम विहाय भोक्तव्य। ई नहि जे पहले भोजने कऽ ली, तकर बाद नहाय, तकर बाद दान करी, तखन भजन करी। अर्थ के अनर्थ भऽ जेतै। कबीर दास के उल्टे बानी, पहले खानी फिर तो खानी की छियै? खानी छियै भजन। खानी मने ई नहि खानी, खेनाइ खाय लए नहि कहि रहल छथिन। ओछैन पर उठलिए भजन चालू कर दियो, 5 मिनट 10 मिनट पहले भजन करू, प्रातः स्मरणीय। ताहिके बाद स्नान करू, तखन भोजन करू। पहले खानी, खानी मने ध्यान करू भगवान का, तखन स्नानी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भैया जी काका बकै काका पहले खाए लै छी तखने स्नान तस्नान करब। एक दिन जजमान छलखिन, पंडित छलखिन, विद्वान लोग छलखिन। जजमान कहलखिन बाबा बड़ा सुंदर सुंदर चीज सब बनेने छियै, जल्दी से नहा लैतियै तकर बाद जे हेतै। कहलखिन लावन तहन जे बनि गेल छै से लावन, सरा जेतौ, ठंडा नहि हेबाक चाही। तते भोरे भोर खा लेलखिन, डोरा नहि टूटि गेलै। मधुबनी हॉस्पिटल आनल गेलनि हुनका, जजमान के आफत भऽ गेलै, रात 10 सब डॉक्टर कहलकै ततेक खा लेने छथिन हम निकाले के गौर नहि छै, ऑपरेशन करऽ पड़तै। होश तऽ नहि रहनि, ओहो कलाम जजमान के कहलखिन कोनो बात नहि, नीचा से पूरी सब निकालि दियौ, लेकिन रसगुल्ला रहबाक चाही। तऽ ई एहन खानी स्नानी नहि। तऽ कहै छथिन महाराज हमर राम तऽ अत्यंत कोमल छथि, राक्षस सब बड़ा कठोर है। वशिष्ठ जी महाराज बड़ा बुझलखिन, विश्वामित्र जी इशारा केलखिन अहीं से समरता, अहीं के जजमान छिया। वशिष्ठ जी महाराज अनेक प्रकार से की कहै छथिन, एस विग्रहवान धर्म कोन में लऽ गेलखिन और कहलखिन दशरथ जी राम जी के नहीं चिन्हलियन है, साक्षात धर्मक विग्रह के घर में जन्म लेने छथि। एस वीर्यवताम बरह, ई साक्षात भगवान छिया। अहम वेदमी महात्मानम रामम सत्य पराक्रम, हम चिन्है छियै। वशिष्ठोपि महातेजा हे मे तपसी स्थिता, विश्वामित्र जी कहै छथिन हिनका वशिष्ठ जी नीक जकाँ चिन्है छथिन। हे दशरथ जी, अहाँ जे दान करब महात्मा के, ओहिसँ अहाँके फायदे हैत जीवनमे। दान करू, जे मंगै छथि से दऽ दियौन। और अहाँके वचन दै छी, एकटा देबनि आ दू बनि के एता देबनि, असगर एता जोड़ीदार बनि के। दान यह छियै। हम अहाँ जे बाग करै छी भूमिमे, अखन जे गहूँम बाग भऽ रहल छियै, देलियै तऽ एकटा बिया निकलतै, कएटा बिया जखन कटबै गहूँम, ओहि शीशमे कते बिया रहतै? एहि भूमि, एहि धरती माता के दान केलियनि, देखियौ दानक फल कतेक छै। इएह छियै दान। ताहि दुआरे दानमे कखनो कंजूसी नहि करबाक चाही। तखन हृदयसँ लगा कऽ राम लक्ष्मण जी के सौंप देलखिन हेँ। विश्वामित्र जी अनमोल निधि लऽ कऽ विदा भेलथि हेँ और रास्तामे अनेक प्रकारके शिक्षा दीक्षा दैत, अनेक प्रकार कथा सुनाबैत लऽ कऽ जा रहल छथिन, कीर्तन करैत। देखै छथिन, देखियौ भगवान केहन कोमल छथि, ब्रह्मण्य देव छिया, ब्राह्मणक परम भक्त छै, हमरा सनक महात्मा के संगे पाछू पाछू देखियो पैदल पैदल आबि रहल छै। रास्ता में भगवान जखन ओ ताड़का वन, ताटक वन में प्रवेश केलखिन, भयंकर भयंकर चिन्ह रहे, हड्डी के पहाड़ ढेरी लागल, कतौ कतौ मनुख मरल है, महात्मा सब मरल छै, गाय मरल है। भगवान के दया लगलनि, गुरुजी ई देख रहल छी, बड़ा दुर्गंध कऽ रहल छी। कहलखिन, हँ, ई तारका के खेला छी सबटा। भगवान धनुष पर टंकार मारि देलखिन, जाकि प्रत्यंचा पर भगवान टंकार देलखिन, तारका राक्षसी के कान में गेलै शब्द, दौड़ गेलनि भगवान पर आक्रमण करे के लिए। भगवान तुरंत चले जात मुनि दीन देखा, चले जात मुनि दीन देखाए, सुने ताड़का क्रोध करी धाई, सुनि ताड़का क्रोध करी धाई। एक ही बान प्राण हरि लीना, एक ही बान प्राण हरि लीना, दीन जान हरि निज पद दीना, दीन जान हरि निज पद दीना। एक ही बान प्राण हरि लीना, एक ही बाण प्राण हरि लीना, दीन जान ही निज पद दीना, दीन जान ही निज तब ऋषि निज नाथ ही जिय जी। तब ऋषि निज नाथ विद्या निधि कहु विद्या दीन्ही, विद्या निधि कहु विद्या दीन्ही। भगवान एक बाण में तारका राक्षसी को उद्धार। सुकेतु नामक यक्ष के धर्म पत्नी तारका, अगस्त ऋषि श्राप देने रहथिन, राक्षसी भऽ गेल रहथि। ऐ भगवान हुनकर उद्धार कऽ देलखिन। आय दुसर्व समर्पिके प्रभु निज आश्रम आणी, समस्त अस्त्र शस्त्र भगवान कह दऽ देलखिन। जतेक ज्ञान विश्वामित्र जी लगमे रहनि, कंद मूल फल खा कऽ भगवान आश्रम निवास करै छथि। भगवान आदेश केलखिन, प्रात कहा मुनिसन रघुराई, निर्भय यज्ञ करहु तुम जाई। निर्भय भऽ कऽ यज्ञ करू अहाँ, हम अहाँके रक्षा कऽ रहल छी। 7 दिन 7 रात्रि तक भगवान धनुष तन्ने रहि गेला, अंजल ग्रहण नहि केलथि। 7 दिन 7 राति तक यज्ञ भऽ रहल छै महाराज। होम करन लागे मुनि झारी, आप रहे मख की रखवारी। भगवान रक्षा कऽ रहल छथिन। मारीच और सुबाहु के भनक लगले, 60 करोड़ सेना लऽ कऽ दौड़ गेलै मारे के लेल। भयंकर रणभूमि को संग्राम प्रकट भऽ गेलै महाराज। अस्त्र शस्त्र संधान भऽ रहल है। भगवान तिल तिल ओहि सुबाहु के अस्त्र के काटैत भगवान ब्रह्मास्त्र के प्रयोग कऽ ओकरा वध कऽ देलखिन। सुबाहु के मरला पर मे मारीच दौड़लनि। भगवान मानव अस्त्र के संधान कऽ के, जाहिमे नोक नहि रहै छै, बिना नोक वाला बिना फर वाला बाण मारि के मारीच के सीधे लंका में जाके खसा देलखिन। भगवान समुद्र के पार जाके खसल। रावण के सूचना भेटलै, लंका में खसलथि मारीच ऊपर से। जाके देखलकै महाराज बाण निकालि के, अरे ई तऽ बाण रघुनंदन सरकार के छियै, एकर मतलब हमर उद्धार करे के लेल हमर स्वामी आबि गेलखिन। सेना लगा देलखिन मारीच के चारू कात, जखने जगते पहले हमरा से भेंट करत, एक बात करो दोसर से गप सप। मारीच उठलखिन, कहलखिन महाराज सबटा खेला। रावण एलखिन है भगवान के दर्शन करे के लेल आकाश मार्ग से। जखन भगवान विश्वामित्र जी के आश्रम में रहथिन, नहि मोन भर, नहि मोन रहलनि, व्याकुल भऽ गेलनि। आकाश मार्ग से आबि कऽ भगवान के दर्शन कऽ के वापस गेला अपन लंका। भगवान के भक्त छियै रावण। और इम्हर 60 करोड़ जे सेना बचि गेलै, एकरा लक्ष्मण जी 2 बाण से, एक बाण अग्नि अस्त्र आ दोसर बाण पवन अस्त्र के प्रयोग कऽ के, वायव्य अस्त्र के प्रयोग कऽ के एक अस्त्र से झरा देलखिन आ दोसर अस्त्र से उड़ा के गंगा जी में भसा देलखिन। भगवान कहलखिन ई की केलियै यौ? कहलखिन नहीं तऽ कहै छी 10 दिन का भीतर छाउर कम से कम गंगा जी में जेबाक चाही। सबके उद्धार कऽ देलखिन। आब तऽ महात्मा सब जय जयकार कऽ रहल छै। बोलिए प्रेम से राजा रामचंद्र भगवान की जय हो। अनेक प्रकार के आशीर्वाद भगवान। आब देखियो भगवानो कथा सुनि रहल छै। भगति हे तू बहु कथा पुराना, भगति हे तू बहु कथा पुराना, कहे विप्र यद्यपि प्रभु जाना, कहि विप्र अति प्रभु जाना। भगति हेतु बहु कथा पुराणा कहे विप्र। ओहि आश्रम के जते ब्राह्मण सब महात्मा सब छथिन, वो भगवान के कथा सुना रहल छथिन। वेद के, पुराण के, उपनिषद के अनेक कथा सुना रहल छै। भगवान सुनि रहल छै। किया सुनि रहल छै? भगति हेतु। भगवानों के भक्ति चाहिए। आ जे चीज बटबै से पहले अपनो लग में हेबाक चाही स्टॉक। जे स्टॉक अहाँ लग में नहीं है पवन जी, अहाँ बैठ सकै छियै। आशीर्वाद बटबै तऽ आशीर्वाद चाही ने? नहीं चाही? ताहि दुआरे हम कहैत रहै छियनि पैघ लोक सबके जे अहाँ सब आशीर्वाद दियौ, आशीर्वाद लियौ नहि। हमसब धिया पुता छियै, हमसब व्यास जी जखन लगै छी अहाँके पहिले देखियौ तऽ मुँह कान व्यास सनक लगै छै। आशीर्वाद देबै तखने ने आशीर्वाद छोट छोट बच्चा सबके हमसब देबै। तैं बूढ़ पुरान के कर्तव्य छियनि जे अपन छोट बच्चा बुझि कऽ व्यास जी के आशीर्वाद देबाक चाही। आशीर्वाद लै लए नहि दौड़ जाय। ई सब रह दियौ धिया पुता सबके लेल। अहाँ सब श्रेष्ठ व्यक्ति छी। तब कहै छथिन महाराज भगत हेतु बहु कथा पुराणा कहे विप्र यद्यपि प्रभु जाना। भगवान सबटा बुझै छथिन तैयो सुनि रहल छथि। आमा कनिए दिन में कहै छियै स्टॉक फुल भऽ गेलो, आब नहि सुनबो। तऽ रामचरित जे सुनत अघाई रस विशेष जाना तिन नहीं। भगवान के कथा सुनि के जकर मन अघा गेलै ओ भगवान के कथा के स्वाद नहीं बुझलक। भगवान विश्वामित्र जी के आश्रम में निवास करै छथि। आजुक रात भगवान के ते निवास करा दियौन। आजुक कथा के दे विश्राम। और दू बेर भगवान के नाम कीर्तन करैत सब गोटे बड़ा प्रेम भाव से झांकी के पहले दर्शन कऽ लेब, तकर बाद आरती के दर्शन सेहो सब गोटे करब। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तीसरी लगा दियो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय दशरथ नंदन जनक लली, जय जय दशरथ नंदन जनक लली, जय जय दशरथ नंदन जनक लली, जय जय दशरथ नंदन जनक लली, जनक लली जय जनक लली, जनक लली जय जनक लली, जय जय दशरथ नंदन जनक लली, जय जय दशरथ नंदन जनक लली। दशरथ घर राम जी भयो है, दशरथ घर राम जी भयो है, राजा दशरथ गृह राम जी भयो है, राजा दशरथ गृह राम जी भयो है, राजा जनक गृह जनक लली, राजा जनक गृह जनक लली, जय जय दशरथ नंदन जनक, जय जय दशरथ नंदन जनक लली, जय दशरथ नंदन जनक लली, जय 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 दशरथ